अपने सब देख रहल छी मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला। मिथिला में रही आपन दुनिया के कोन में। मिथिला में रही आपन दुनिया के कोन में। बिसरब ने अपन मैथिली इंग्लिश के जोन में। संकल्प दीप मैथिली बाटब पजार क। मिथिलाई अपन धाम छी राखब संभार क। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतार क। शीतल मधुरी मैथिली बाजब विचार क। अपने सब देख रहल छी मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला। देखू वीरान भेल जे छल ताल तलैया। देखू वीरान भेल जे छल ताल तलैया। आंगन दलान पर गबैत ओ सोन चिड़ैया। उम्मीद जो है मैथिली रस्ता निहार क। मिथिलाई अपन धाम छी राखब संभार क। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतार क। शीतल मधुरी मैथिली बाजब विचार क। अपने सब देख रहल छी मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला। अपने सब देख रहल छी मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला। नमस्कार प्रणाम अपने समस्त मिथिला मैथिली दर्शक के आजुक लाइव कार्यक्रम अपन मिथिला के एपिसोड नंबर 30 में जतेक मिथिला मैथिली के दर्शक लाइव से जुड़ल छी आ जे केओ लाइव के बाद में देखब सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि, अभिनंदन अछि और वंदन अछि। अपने सब देख रहल छियै चान सन मिथिला ग्रुप पर आयोजित मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला के एपिसोड नंबर 30। देखियौ हम डिस्प्ले सेहो कऽ रहल छी। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे सागरा जे लाइव के कने शेयर जरूर करे चलब और ओजका लाइव कार्यक्रम बहुत शानदार रहते, झकास रहते, दमदार रहते। आइ हमरा संगे जे दूटा मिथिला के जूनियर आर्टिस्ट अपने सब देख रहल छियै, मिथिला के जूनियर टैलेंट, जूनियर बुच्ची, मिथिला के बेटी, पहिल खिड़की में जुड़ल छथिन संध्या मिश्रा जी, बहुत मधुर गबै छथिन और चौथी क्लास में बेर जेबे करथिन, दरभंगा जूनियर पब्लिक स्कूल में पढ़े छथिन संध्या मिश्रा जी और बहुत बढ़िया बहुत मधुर गबै छथिन। अपने सब जे छै एकटा आग्रह जे अगर किनको मोबाइल में चान सन मिथिला चले तो वह दुनू गोटे में तो उनकर वॉल्यूम के कने साउंड के कम कऽ लेबै। तऽ जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि, अभिनंदन अछि और वंदन अछि। तऽ संध्या मिश्रा जी चौथी क्लास के बुच्ची और संग में जे जुड़ल छथिन कृतिका झा जी, बहुत रास dance plus, dance India, dance वगैरह में अपन ऑडिशन दैत अपन परचम लहरा रहल छथिन और लाइव में जुड़ल छथि हिमाचल प्रदेश से, बद्दी से, बद्दी हिमाचल प्रदेश से लाइव में जुड़ल छथिन और संध्या मिश्रा जे अपने सब देख रहल छियै ई दरभंगा से लाइव में जुड़ल छथि। सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि। तऽ कार्यक्रम अपन मिथिला के एपिसोड 30 में सबसे पहिले जे शुभारंभ छै संध्या मिश्रा के तरफ अबै छी और एक जूनियर छोट बुच्ची से एकटा जे छै सरस्वती वंदना से कार्यक्रम के आगाज करै छी। स्वागत है संध्या बुच्ची चान सर मिथिला ग्रुप पर। जी बहुत बहुत धन्यवाद अहाँके। सबसे पहिले अहाँ सब, सबसे पहिले हम संध्या मिश्रा अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी। हमर हमर गाम सरिसब पाही भेल, लेकिन हम दरभंगा से छी। बहुत जी बहुत स्वागत संध्या बुच्ची, बहुत हमर बहुत हमर स्वागत। पिताजी के हमर पिताजी के नाम जी श्री गौरव कुमार मिश्रा छनि और माता के नाम कामनी, श्रीमती कामनी मिश्रा। वाह वाह, अहाँके मम्मी सेहो बहुत बढ़िया लिरिक्स राइटर छथिन, हुनकर हम बाद में चर्चा लेब। एकटा कोरोना के गीत बहुत वायरल भेल छल 2020 के आसपास में जे छै, ओहो गीत हम संध्या बुच्ची से लेब। हिनकर माँ जे छथिन कामनी मिश्रा वएह लिखने छथिन, बहुत बढ़िया लिखै छथिन। तऽ सबसँ पहिले छै सरस्वती वंदना से कार्यक्रम के आरंभ हेबाक चाही। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे सागरा जे लाइव के कनि शेयर वगैरह करैत चलब, बहुत बढ़िया कार्यक्रम रहतै। एकटा खिड़की में जुड़ल छथिन सिंगिंग और दोसर खिड़की में डांसिंग टैलेंट मिथिला के जूनियर बुच्ची, मिथिला के बेटी। तऽ स्वागत है संध्या मिश्रा जी एकटा सरस्वती वंदना से शुरुआत भऽ जाय। कऽ रहल छी हम वाह साधना के आरंभ कऽ रहल छी हम साधना के हे शारदे करै छी आराधना के हे शारदे करै छी आराधना के। लौ भावना के गंगा चरण पखारब आजुर में भर का छंदक सुमन वाह चढ़ायब। लौ अद्भुत भावना के गंगा चरण पखारब आजुर में भर का छंदक सुमन चढ़ायब। सुर ताल दीप बाती लक्ष्मण भावना के सुर ताल दीप बाती लक्ष्मण भावना के हे शारदे करै छी आराधना के वाह हे शारदे करै छी आराधना के। ज्ञानक भूखल हम संगीतक प्यासल विभुल बनल छी हम बेढंग बिन तरासल। ज्ञानक भूखल हम संगीतक प्यासल विभुल बनल छी हम बेढंग बिन तरासल। संगीत संग तारी वंदना वाह के वाह वाह हे शारदे करै छी आराधना के हे शारदे करै छी आराधना के। वाह वाह वाह, अद्भुत अद्भुत संध्या जी, अद्भुत। देखियौ मिथिला के जूनियर बेटी छोट छोट बुच्ची कतेक सुंदर कतेक मधुर आवाज में गबै छथिन, अपने सब सुनबे केलहुँ। बहुत रास कमेंट अछि, कमेंट सेक्शन के तरफ हम आयब। संध्या बुच्ची बहुत नीक गबै छथिन, मिथिला के जूनियर टैलेंट, और हिनकर प्रतिभा के अहाँ सब जे छै से शेयर जरूर करैत चलू और अपन प्रतिक्रिया जे छै कमेंट के माध्यम से दियौ। बहुत रास दर्शक सब देख रहल है संध्या जी, बहुत मधुर गेलहुँ। माँ सरस्वती के एकटा वंदना जे छै कतेक मधुर गेलखिन। और फेर जे छै और गीत रास के आनंद लेब, ताहिसँ पहिले हम आब कृतिका जी के तरफ रुख करै छी और एकटा जे छै कृतिका बुच्ची से डांस देखै छी। एकटा जे छै हमर गीत पर बुच्ची बहुत बढ़िया डांस केने छथिन, जे अहाँ सब वीडियो प्ले में देखैत रहै छियै। तऽ सबसँ पहिल गीत जे छै कृतिका बुच्ची के तरफ से लै छी। स्वागत है कृतिका जी। सबसे पहिले अहाँ सबके गोर लागै छी। बहुत बहुत स्वागत। शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका। कहीं हो जाए सबका, कहीं मलिन हो जाए सबका, काज करूं छोड़ रस्ता संविधान जुड़ल मैथिल चिराग मिथिलाई नाम छिड़ा तुम हमारे को हम शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ। अद्भुत। मिथिला मेरे हीरा दुनिया के कोल में, मिथिला मेरे हीरा दुनिया के कोल में, अपने अपने मैथिली इंग्लिश के झोल में, मैथिली बाजब बजा मिथिलाई अपन धाम छिरा सब संभार कऽ, हम आखिल तुम चान मिथिला उतार कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचार कऽ। नेटवर्किंग इशू आबि गेल। वाह वाह वाह, अद्भुत, बहुत सुंदर, बहुत सुंदर कृतिका झा जी, अद्भुत, बहुत सुंदर। अब अहाँ पानि तानि पियू, हम कनि कमेंट लै छी, दर्शक सब बहुत रास कमेंट सब करै छथिन। बहुत सुंदर कृतिका बुच्ची जे छै पढ़ैयो मे ओतबे टैलेंटेड छथिन, ई नहि बुझबै जे खाली डांसिंगे मे टैलेंट छथि। अपन रिपोर्ट कार्ड हमरा भेजने छलखिन, बहुत सुंदर, बहुत नीक, हरेक में ए प्लस ग्रेड जे छै कृतिका बुच्ची हासिल कऽ रहल छथिन स्कूल में 5वीं क्लास में। कुंदन चौधरी जी लिखे छथि जय जय भऽ गेल कार्यक्रम, जी जी बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी लिखे छथि वाह लाजवाब प्रस्तुति, बहुत बहुत स्वागत। दोनों जूनियर बच्ची सब छै, कनि थाकि जाइ छथिन तऽ कैमरा ऑफ कऽ के जे छै से जल तल पियऽ पड़तै, तऽ जूनियर बुच्ची के टैलेंट के देखेबै तऽ थोड़े अहाँ सब जे सहयोग केना करऽ पड़त। सब गोटे से आग्रह जे लाइव के अगर नीक लगे तऽ जरूर शेयर करब लाइव के। संध्या जी फेर से जुड़ि गेल छथिन, हुनका हम स्ट्रीम में जोड़े के कोशिश कर, नेटवर्किंग इशू आबि रहल छनि संध्या जी के, बिहार साइड में कनि भऽ जाइ छै नेटवर्किंग इशू। ज्योति जी लिखे छथि वाह लाजवाब प्रस्तुति, जी जी बहुत बहुत स्वागत अछि। कुंदन चौधरी जी लिखे छथि वाह बहुत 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 सुंदर। अंशु अंशु वंशु जी लिखे छथि सदा खुश रहो बेटी, जी जी बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के हम कुमार नवीन गौरव, संध्या मिश्रा जी के तरफ से, कीर्तिका बुच्ची के तरफ से और समस्त चान सन मिथिला टीम के तरफ से अपने समस्त मिथिला मैथिली दर्शक के बहुत बहुत स्वागत करे छी, अभिनंदन करे छी और वंदन करे छी। ज्योति जी लिखे छथि ऑलवेज ब्लेस्ड यू, बहुत बहुत स्वागत है। राम सुफल यादव जी लिखे छथि जय हो जय जय भऽ गेल, जी जी बहुत बहुत स्वागत राम सफल यादव जी। ज्योति जी बहुत बहुत स्वागत अछि। विक्रम झा लिखे छथि बहुत सुंदर कृतिका बुच्ची, बहुत बढ़िया लागल नृत्य, जी जी अखन तऽ बहुत पैघ और बढ़िया बढ़िया गीत सबके धमाका सब बाकी अछि, आग्रह जे लाइव में जरूर बनल रहू। विक्रम झा जी बहुत बहुत स्वागत है, ज्योति जी बहुत बहुत स्वागत, कुंदन चौधरी बहुत बहुत स्वागत। देखियौ ई सब जे छथिन से मिथिला के जूनियर टैलेंट, ताहि दुआरे हम हिनका लिखे छियनि छोटा पैकेट बड़ा धमाका। देखियौ हम डिस्प्ले शो कऽ रहल छी। कुंदन चौधरी जी बहुत बहुत स्वागत अछि। राहुल यदुवंशी लिखे अति सुंदर प्रस्तुति, जी जी बहुत बहुत स्वागत। सब गोटे से आग्रह जे लाइव के कनि शेयर जरूर करे चलब। सिंगर श्वेता झा जी लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बढ़िया मधुर गबै छथिन श्वेता झा, अपन मिथिला के लाइव में सेहो आबि गेल छथि, बहुत बहुत स्वागत है श्वेता झा जी। शिखा झा जी बहुत बढ़िया, बहुत एकटा नीक सिंगर लिखे छथि मिथिला के बेटी जय जय कऽ देलखिन, बहुत बहुत स्वागत है शिखा जी। कुंदन चौधरी जी बहुत बहुत स्वागत है। राम सुफल यादव जी लिखे छथि आप हमारे मिथिला के आन बान शान हो बिटिया, ऐसे ही आगे बढ़ते रहो। देखियौ कतेक मधुरगर मधुरगर दुनू गोटे के लेल कमेंट आबि रहल अछि। अखन तऽ अपने सब कमेंट नहि देखै छियै, दर्शक के आशीर्वाद छै जे भेट रहल अछि अहाँ दुनू के टैलेंट के ऊपर में, बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी लिखे छथि जियो मिथिला के आन बान शान, और पहचान। बिल्कुल मिथिला के इएह तऽ खूबी छै। देखियौ कतेक मिथिला के माटि में एतेक शक्ति छै, एते जूनियर जूनियर बुच्ची कतेक टैलेंटेड छथिन, एकटा गबै में एकटा डांसिंग में, आ ओतबे पढ़ैयो में इंटेलिजेंट छै दुनू। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत अछि, लिखे छथि बहुत सुंदर प्रस्तुति। जी जी बहुत बहुत स्वागत। कुंदन चौधरी जी लिखे शानदार, जबरदस्त, सुपर हिट, बहुत बढ़िया, काबिले तारीफ। जी जी राजेश कर्ण जी लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत है। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे से आग्रह जे मिथिला के जूनियर टैलेंट के जरूर आगा बढ़ाओ, कनी लाइव के कनी जे छै शेयर जरूर करैत चलब। राम सुफल यादव जी बहुत बहुत स्वागत अछि। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। अपराजिता झा लिखे छथि बड नीक लागि रहल अछि कार्यक्रम, बहुत बहुत स्वागत है अपराजिता झा के। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। गोविंद कुमार झा जी लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत अछि। हनुमान झा जी बहुत बहुत स्वागत। शशि रंजन जी बहुत बहुत स्वागत है, लिखे बहुत नीक कार्यक्रम। जी जी बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी फेर से हम बता दी जे हमरा सबके अपन मिथिला के लाइव में जे दूटा विंडो अछि, पहिल विंडो में अपने सब देख रहल छियै मिथिला के जूनियर टैलेंट, मिथिला के बेटी संध्या मिश्रा जी बहुत मधुर गबै छथिन। बहुत अपने सब एकटा गीत सरस्वती वंदना सुनबे केलहुँ, औरो गीत सबके आनंद लेब। दरभंगा से लाइव में जुड़ल छथि। और दोसर जे अपने विंडो देख रहल छी ओहिमे कृतिका झा बहुत रास मंच पर जे छै अपन परचम लहरबै छथिन, डांसिंग टैलेंट से जुड़ल छथिन। दुनू बुच्ची के संग हम कुमार नवीन गौरव और समस्त चांद मिथिला टीम के संग जतेक मिथिला मैथिली के दर्शक सब लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी, अभिनंदन करै छी और वंदन करै छी। अपने सब देख रहल छियै चांद सन मिथिला ग्रुप पर आयोजित मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला के एपिसोड नंबर 30। देखियौ हम डिस्प्ले फेर से एक बेर करै छी और हम किछु और कमेंट लै छी, तकर बाद संध्या जी के तरफ आयब और एकटा जे छै मिथिला वर्णन संध्या बुच्ची के मुंह से सुनब। बहुत मधुर गबै छथिन, बहुत रास व्यूजो सब इनका अबै छनि, बहुत सुंदर गबै छथि। शत्रुघ्न झा जी बहुत बहुत स्वागत है। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत। गोविंद कुमार झा जी लिखे बड़ नीक कार्यक्रम। जी जी बहुत बहुत स्वागत है। राम सुफल यादव जी मेरे तरफ से दोनों बिटिया रानी को शुभ आशीर्वाद। जी जी बहुत बहुत स्वागत। नवल किशोर झा जी लिखे छथि जय मिथिला जय मैथिली। जी जी स्वागत है नवल जी, बहुत बहुत स्वागत। चांद सर मिथिला टीम के कर्मठ मॉडरेटर नवल किशोर झा जी जुड़ गेल छथि, बहुत बहुत स्वागत। कुंदन चौधरी जी लिखे जय हो मिथिला के लाल। कुमार नवीन गौरव भाई जी के धन्यवाद अतेक सुंदर प्रोग्राम के लेल, दिल से आभार अहूँ के व्यक्त करै छी कुंदन जी। अहीं सब जे छै सबसँ पैघ जे छै दर्शक, दर्शक कोनो भी कार्यक्रम के छै सफल बनबै छथिन। आ हमरा तऽ कोनो टैलेंट नहि, हम तऽ टैलेंटेड के आनि के एकटा प्लेटफॉर्म एकटा मंच अहाँ सबके लग में जे छै आनि के दै छियनि हुनका सबके। तऽ ई दुनू जूनियर बेटी के लेल जे छै अपने सबके एतेक मधुरगर मधुरगर कमेंट ताहि लेल दिल से आभार व्यक्त करै छी। बहुत रास कमेंट आबि गेलै, 172 टा कमेंट हमरा एखन शो कऽ रहल अछि। बहुत बहुत स्वागत है, बहुत लोग सब लाइव से जुड़ल छी, जते गोटे लाइव से जुड़ल छी फेर से सबके निवेदन आग्रह करै छी जे लाइव के कने शेयर जरूर करैत रहब आ बहुत बहुत स्वागत करै छी। आब हम संध्या मिश्रा के तरफ रुख करै छी और कार्यक्रम जे छै 18 मिनट के भऽ गेल छै, तऽ संध्या बुच्ची आबि गेल छथिन विंडो में। तऽ संध्या जी एकटा जे छै सरस्वती वंदना भऽ जेबाक चाही। संध्या बुच्ची एहन सुंदर नहि कोनो धाम यौ भैया, स्वागत है वएह गीत से। एहन सुंदर नहि कोनो धाम भैया, एहन वाह। सुंदर नहि कोनो धाम यौ भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। अपन मातृभाषा मैथिली सबके यो बाजू यो, चाहे रही दिल्ली मुंबई या पंजाब काबू यो। अद्भुत। अपन मातृभाषा मैथिली सबके यो बाजू यो, चाहे रही दिल्ली मुंबई या पंजाब काबू। मीठ बोल मैथिली पहचानियो भैया, मीठ बोल मैथिली पहचानियो भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया, एहन सुंदर नहि कोनो धाम यौ भैया, एहन सुंदर नहि कोनो धाम यौ भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। धन्यवाद। वाह वाह वाह, जय हो मिथिला के बेटी। देखियौ, 9-10 साल के उम्र में एतेक अद्भुत टैलेंट, मिथिला के माटि पानि में जलमल दुनू मिथिला के बेटी के सैल्यूट है पूरा चांद सर मिथिला टीम के तरफ से। बहुत अद्भुत, बहुत अद्भुत, बहुत सुंदर स्वर, माँ सरस्वती जे छै बहुत बढ़िया स्वर प्रदान केने संध्या बुची। अहिना छै, खूब आगा बढ़ू। जी जी, कतेक रास दर्शक अपने के देख रहल है, कतेक रास कमेंट सब आबि रहल छै। हम किछु कमेंट लै छी, तकर बाद हम कृतिका जी से एकटा छै विद्यापति के गीत पर बहुत सुंदर नृत्य जे छै कृतिका जी से लेब। शत्रुघ्न झा जी बहुत बहुत स्वागत। कुंदन चौधरी जी कहते हैं दोनों बुची के बहुत रास शुभकामना। हनुमान झा जी बहुत बहुत स्वागत है। सुमन कुमार झा जी लिखे छथि बहुत नीक लागल, एक बेर और भ जाए। बिल्कुल बिल्कुल हेबे करते। वीरेंद्र मंडल जी बहुत बहुत स्वागत, बहुत सुंदर एकटा सिंगर वीरेंद्र मंडल भाई, बहुत बहुत स्वागत है, लाइव के देख रहल छी अपने। पप्पू पंकज जी सेहो आशीर्वाद दऽ रहल छथि, बहुत मिथिला मैथिली के सुपर स्टार एकटा सिंगर, बहुत बहुत स्वागत है पप्पू भाई। हमरा तरफ से दुनू बुच्ची के बहुत बहुत आशीर्वाद। देखियौ कतेक रास कमेंट सब, कते मधुरगर मिठगर मिठगर कमेंट बखारी भरि भरि के दर्शक सब दुनू बुच्ची के दऽ रहल छथिन। बहुत बहुत स्वागत है वीरेंद्र मंडल जी, बहुत बहुत स्वागत। मणिकांत कुमार राय जी बहुत बहुत स्वागत अछि। अरविंद कुमार जी बहुत बहुत स्वागत। कुंदन चौधरी लिखे छथि छोटा पैकेट बड़ा धमाका। बिल्कुल छोटा पैकेट बड़ा धमाका छेबे करथिन ई सब। देखियौ हम डिस्प्ले सेहो करै छी, डिस्प्ले कर रहल छी, छोटा पैकेट बड़ा धमाका। और उसका कार्यक्रम यह छै, छोटा पैकेट देख लियौ, दुनू 9-10 साल के बुच्ची मिथिला के बेटी कतेक अद्भुत टैलेंट रखने छै, एकटा सिंगिंग में एकटा डांसिंग में, आ ततेक बेस सुंदर जे छै पढ़ाइयो में टैलेंटेड छथिन बुच्ची सब। मिथिला के नाम आगा जाके एनाहिते रोशन करैत रहू। दुनू गोटे के बहुत रास शुभकामना। विक्रम झा जी लिखे छथि दुनू बुच्ची के हमरो तरफ से बहुत बहुत शुभकामना है। जी जी, बहुत बहुत स्वागत है विक्रम भाई। ललन यादव जी लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत है। अरविंद कुमार जी बहुत बहुत स्वागत। नवल किशोर झा जी लिखे छथि बहुत सुंदर, बहुत बहुत स्वागत है। राकेश झा जी लाइव से जुड़ल छथि, चांद सन मिथिला टीम के एकटा कर्मठ मॉडरेटर, बहुत बहुत स्वागत है राकेश भाई। धनवीर कुमार जी लिखे छथि बहुत बढ़िया। रामू ठाकुर जी बहुत बहुत स्वागत। रेणु ठाकुर जी, सॉरी माफ करब, कनी कमेंट ऊपर चलि जाइ छै लाइव में, तऽ रेणु ठाकुर जी बहुत बहुत स्वागत अछि। शिखा झा जी बहुत बहुत स्वागत। लिखे छथि भैया बहुत नीक लागि रहल अछि कार्यक्रम, और बढ़िया लागत। एकटा पहिले आप गीत लै छी तकर बाद हम कमेंट सेक्शन के आयब। कृतिका बुची के तरफ से जे छै सुनू सुनू रसिया आब ने बजाउ विपिन बंसिया, तऽ वएह गीत जे छै कृतिका बुची के तरफ से लऽ रहल छी। रेडी कृतिका जी? आग्रह जे लाइव के कनि जरूर शेयर करे चलियो, दुनू जूनियर बुच्ची के जे छै मिथिला के घर आंगन तक पहुंचे। स्वागत है। रेडी। ई तो पहिलुके वाला गीत प्ले भ गेल। सुनू सुनू रसिया आब ने बजाऊ विपिन बंसिया। वाह, सुनो सुनो रसिया आपने अद्भुत। बजाओ, आपने बजाओ विपिन बसिया। सुनो सुनो रसिया आपने बजाओ विपिन बसिया। सुनो सुनो रसिया आपने बजाओ विपिन बसिया। सुनो सुनो रसिया। बेरी बेरी चरणारे प्रेम सागरे, बेरी बेरी चरणारे प्रेम सागरे, बेरी बेरी चरणारे प्रेम सागरे, सदा रहागा सदा रहागा बने रसिया। सुनो सुनो रसिया आपने बजाओ विपिन बसिया। सुनो सुनो रसिया आपने बजाओ विपिन बसिया। सुनो सुनो रसिया। रसिया, आपने बजाओ बिपिन बसिया, सुनो सुनो रसिया। अनुभवाई सन मदन भुजंगमा, अनुभवाई सन मदन भुजंगमा, अनुभवाई सन मदन भुजंगमा, हृदय मूल हृदय मूल नील रसिया, सुनो सुनो रसिया, आवन बजाओ विपिन बसिया, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ विपिन बसिया, सुनो सुनो रसिया। नंद नंदन कुंवर शरण त्याग, नंद नंदन कुंवर शरण त्याग, नंद नंदन कुंवर शरण त्याग, बन जग होय बन जग होय दूर जसिया, सुनो सुनो रसिया, आवन बजाओ बिपिन बसिया, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ बिपिन बसिया, सुनो सुनो रसिया। विद्यापति कह सुनो वाह। वनतावनी, विद्यापति कह सुनो वनतावनी, विद्यापति कह सुनो वनतावनी, तोर मुख तोर मुख जितल ससिया, सुनो सुनो रसिया, आवन बजाओ विपिन बसिया, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ बिपिन बसिया, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ हे आपने बजाओ बिपिन बसिया, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ बिपिन बसिया, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ बिपिन बसिया, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ बिपिन बसिया, सुनो सुनो रसिया। हमारे इस चैनल वाह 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 वाह, अद्भुत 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 अद्भुत। कृतिका जी आब अहाँ पानि तानि पियू, ताबे हम कनी कमेंट लै छी। बहुत सुंदर, बहुत जबरदस्त, लाजवाब, बहुत सुंदर। हम किछु कमेंट सेक्शन के तरफ अबै छी। बहुत रास दर्शक सब अपने सब प्यार दऽ रहल छी कार्यक्रम के, अपन मिथिला लाइव के, और बहुत रास नृत्य सब रहते, बहुत रास गीत सब संध्या जी सब सेहो। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी लिखे जाए जबरदस्त झकास, बहुत बहुत स्वागत। ज्योति मिश्रा जी लिखे छथि वाह बहुत सुंदर प्रस्तुति। एम के प्रजापति जी बहुत बहुत स्वागत है। कुंदन चौधरी जी बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी, देखियो मिथिला के दूटा जूनियर बुच्ची के संग आइ लाइव आयल छी, ताहि दुआरे दुनू थाकि जाइ छथिन तऽ कैमरा के ऑफ कऽ कऽ जल तल पी लेथिन, फेर से तैयार भऽ कऽ एथिन। तऽ ओजका लाइव में एतेक थोड़े अहाँ सबके मैनेज करऽ पड़त। हम किछु कमेंट लै छी, फेर तकर बाद जे छै दुनू बुच्ची के तरफ आयब। ज्योति जी लिखे छथि बहुत सुंदर कार्यक्रम, लाजवाब लाजवाब। जी जी बहुत बहुत स्वागत है ज्योति जी। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत, लिखे छथि सुपर ब्लोइंग परफॉर्मेंस, बहुत बहुत स्वागत। राकेश झा जी लिखे छथि हिनकर हमर गॉड से एकटा रिक्वेस्ट अछि जे दुनू बौआ के अपन काबिल अनुसार बहुत बड़का एम के अचीव करत। वाह, कतेक मधुरगर कमेंट लिखलहुँ राकेश झा जी, जतेक तारीफ करी ओतेक कम है। राकेश झा जी चांद सर मिथिला टीम के एकटा हमर दहिना हाथ बुझि लिअ, और ई सब जे छै से टीम के मजबूत केने कतेक मधुर कमेंट केने छथिन दुनू बुच्ची के लेल। बहुत बहुत स्वागत राहुल यदुवंशी जी, बहुत बहुत स्वागत ज्योति जी, बहुत बहुत स्वागत सुमंत कुमार ईश्वर जी लाइव से जुड़ल छी अपने, बहुत बहुत स्वागत अछि। कुंदन चौधरी जी लिखे छथि तारीफ के हकदार छी अहाँ दुनू गोटे, बहुत बहुत स्वागत है कुंदन भाई। सिंगर लोटन राजा जी लाइव से जुड़ल छथि, चांद सन मिथिला टीम के एकटा कर्मठ मॉडरेटर, बहुत बहुत स्वागत है लोटन भाई। एम के प्रजापति जी बहुत बहुत स्वागत। Bhanveer Kumar proud of you, बहुत बहुत स्वागत है भनवीर जी, सॉरी धनवीर जी, कनी लाइट के इशू आबि रहल छै लाइट। नवल किशोर झा जी लाइव से जुड़ल छी, लिखे छथि बहुत सुंदर कार्यक्रम जी जी, बहुत बहुत स्वागत अछि। कुंदन चौधरी जी लिखे छथि तारीफ के हकदार, वाह अद्भुत। बहुत रास दर्शक सब जुड़ल छी, जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के हम कुमार नवीन गौरव अपन पूरा चांद सन मिथिला टीम के संग कृतिका झा बुच्ची के तरफ से, संध्या बुच्ची के तरफ से अपने समस्त मिथिला मैथिली दर्शक के जतेक संख्या बल में अपने सब जुड़ल छियै और ई लाइव कार्यक्रम अपन मिथिला लाइव कतेक प्यार दै छै, स्नेह दै छै, अखन तक जे छै से 390 टा कमेंट आबि चुकल अछि अपने सबके आशीर्वाद, बहुत बहुत स्वागत अछि, अभिनंदन कऽ रहल छी। और ई मैथिली लाइव कार्यक्रम एपिसोड नंबर 30 देखियौ हम डिस्प्ले शो करै छी, सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी, अभिनंदन करै छी और ई लाइव कार्यक्रम में वंदन करै छी। हम आब संध्या बुच्ची के तरफ रुख करब, ताहिसँ पहिले किछु और कमेंट लै छी, तकर बाद संध्या जी से एकटा जे छै मिथिला वर्णन और सुनब। कुंदन चौधरी जी बहुत बहुत स्वागत। धनवीर कुमार जी लिखे छथि बहुत सुंदर प्रस्तुति, बहुत बहुत स्वागत अछि कुंदन चौधरी जी, बहुत बहुत स्वागत। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत है। राजेश कर्ण जी लिखे छथि बहुत सुंदर डांस, बहुत बहुत स्वागत अछि। नवल किशोर झा जी बहुत सुंदर, सब गोटे के बहुत बहुत स्वागत है। सिंगर लोटन राजा जी लाइव से जुड़ल छथि, बहुत बहुत स्वागत। अनुपमा वाणी जी लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत अछि। अनुपमा वाणी जी बहुत बढ़िया एकटा राइटर छथिन और बहुत नीक हिनकर प्रस्तुति रहैत अछि, बहुत बहुत स्वागत है अनुपमा जी। मैथिली लाइव कार्यक्रम अपने देख रहल छियै चांद सर मिथिला ग्रुप पर, बहुत बहुत स्वागत है। हमरा संगे जे दूटा विंडो देख रहल छियै, दोनों विंडो में मिथिला के जूनियर टैलेंट के संग अपने सबके समक्ष जे छै हम प्रेजेंट छी। मिथिला के दूटा जूनियर बुच्ची, दोनों 9-10 साल के बुच्ची छथिन और एतबे मधुर जे छै, एकटा में सिंगिंग टैलेंट, एकटा में डांसिंग टैलेंट और दोनों बुच्ची पढ़े में जे छै सुपर टैलेंटेड। ई मिथिला के माटि पानि छै, आई टैलेंट अपने सब देख रहल छियै। जते गोटे दर्शक सब लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत। नवल किशोर झा जी लिखे छै लाजवाब प्रस्तुति, बहुत बढ़िया, बहुत बहुत स्वागत। 413 टा कमेंट आबि गेल अछि। आब हम जे छै संध्या बुच्ची के तरफ से एकटा गीत लै छी, मनोरंजन करै छी, तकर बाद जे छै और फेर कमेंट सेक्शन के तरफ आयब। तऽ संध्या बुच्ची जी एकटा जे छै मिथिला वर्णन भऽ जेबाक चाही बुच्ची, बहुत बहुत स्वागत, बहुत मधुर गबै छी, अहाँके बहुत रास गीत जे छै वायरल भेल छलै 2021 में, 20 में जे छै अहाँ कोरोना वाला एकटा गीत गेने रही, ओ गीत हम लेबे करब। और एकटा गीत जे हमसब चांद सर मिथिला ग्रुप पर प्रचार के लेल भरने रही, ओहो प्रचार के उद्देश्य से जे छै से ओ गीत अहाँके बहुत बहुत नीक लागल, ओहो गीत के 2-4 लाइन लेब अहाँसँ। ताहिसँ पहिले जे छै एकटा हमरे लिखल हम आनि लेलहुँ चान से मिथिला उतारि कऽ, संध्या बुच्ची तैयारी केने छथिन, गेने छथिन, तऽ ओ गीत के आनंद लै छी, किछु मुखरा किछु अंतरा के। स्वागत है संध्या बुच्ची फेरसँ। धन्यवाद। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतार कऽ, मिथिला उतार कऽ, शीतल मधुर मैथिली बाजब विचार कऽ। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतार कऽ, शीतल मधुर मैथिली बाजब विचार कऽ। मिथिला अपन धाम छै राखब सम्हारि कऽ, मिथिला अपन धाम छै राखब सम्हारि कऽ। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारि कऽ, शीतल मधुर मैथिली बाजब विचार कऽ। अद्भुत। देखू कहीं मलिन न भऽ जाय सभ्यता, किछु काज करू मिथिला लेल छोड़ व्यस्तता। देखू कहीं मलिन न भऽ जाय सभ्यता, किछु काज करू मिथिला लेल छोड़ मिथिला ई अपन धाम छै राखब सम्हारि कऽ। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारि कऽ। शीतल मधुरे मैथिली बाजब बेचारि कऽ। धन्यवाद। अद्भुत अद्भुत, बहुत सुंदर बहुत सुंदर। हम आनि लेलहुँ चान से मिथिला उतारि कऽ। बहुत सुंदर, बहुत नीक प्रस्तुति सुनबे केलहुँ संध्या बुच्ची के। माँ सरस्वती कतेक रास आशीर्वाद प्रदान केने छथिन और हमर सबके पूरा चांद सन मिथिला टीम के शुभकामना अहाँ दुनू गोटे के संग अहिना छै अपन मिथिला मैथिली के खूब नाम रोशन करी, खूब आगा बढ़ी, आकाश के चूमि कऽ वापस आबी। बहुत रास शुभकामना। बहुत रास दर्शक सब कमेंट कऽ रहल अछि तऽ हम ओहि कमेंट के सेक्शन के तरफ जाइ छी। जी जी जी, बहुत रास शुभकामना है संध्या बुच्ची। और किछु कमेंट लै छी तकर बाद जे छै फेर हम लौटब तऽ कृतिका झा जी से एकटा जे छै गीत पर झिझिया के डांस जे छै से तैयारी केने छथिन बुच्ची, अपने सबके समक्ष जे छै ओ गीत जे छै प्रस्तुत करथिन। तऽ हम किछु कमेंट लऽ लै छी। सब गोटे जतेक लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत है। अपने सब देख रहल छियै चांद सन मिथिला ग्रुप पर आयोजित मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला एपिसोड नंबर 30। सब गोटे के बहुत बहुत स्वागत जतेक गोटे लाइव से जुड़ल छी। आ सब गोटे से आग्रह जे लाइव के कनि जरूर शेयर करे चलब। मिथिला के दोनों जूनियर टैलेंट जे छै से घर आंगन तक पहुंचे, एहिमे अपन भागीदारी अपने सब जरूर निभबियौ। तऽ सुजीत सुधीर कुमार जी लिखे छथि बहुत सुंदर, बहुत बहुत स्वागत है। विकास सागर जी लिखे छथि बहुत बढ़िया। बिरांची झा जी लाइव से जुड़ल छथिन चांद सन मिथिला टीम के एकटा मोडरेटर, कर्मठ मोडरेटर, बहुत बहुत स्वागत है। श्री मानव जी लाइव से जुड़ल छथि, बहुत बहुत स्वागत है। प्रमोद मिश्रा जी बहुत बहुत स्वागत है। पूजा भूषण झा कवित्री जी चांद सन मिथिला टीम से बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी लिखे छथि अद्भुत। श्री मानव जी बहुत बहुत स्वागत। ललित मोहन चाचा जी बहुत बहुत स्वागत है। अपने जुड़ल छियै मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला के एपिसोड नंबर 30 में, बहुत बहुत स्वागत है। सुधीर कुमार जी लिखे छथि बहुत नीक लागल अहाँ के प्रस्तुति। जी जी, बहुत बहुत स्वागत। विरांची झा जी लिखे छथि जय मिथिला जय मैथिली। जी बिल्कुल, जय मिथिला जय मैथिली। देखियौ हम डिस्प्ले सेहो करै छी, जय मिथिला जय मैथिली। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत। ललित मोहन चाचा जी लिखे छथि आशीर्वाद संग शुभकामना, बहुत बहुत स्वागत ललित मोहन जी। त्रिवेणी सिंह जी बहुत बहुत स्वागत अछि। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। सिंगर लोटन राजा जी बहुत बहुत स्वागत। सुजीत कुमार चौधरी जी बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। आब हम आबि रहल छी बुच्ची के तरफ और एकटा जे छै मिथिला के जे प्रसिद्ध गीत अछि झिझिया, ओकर प्रस्तुति देखै छी कृतिका झा जी के तरफ से। स्वागत है बुच्ची फेर से एक बेर। गोर लागै छी। बिल्कुल बिल्कुल, खूब रास शुभकामना, खूब रास आशीर्वाद, छा जाओ एकदम। वाह, वाह। वाह, अद्भुत। वाह वाह वाह। वाह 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 वाह, अद्भुत अद्भुत अद्भुत। कृतिका बुची जय जय भऽ गेल। एनाहिते आकाश के चुमाव अहाँ सब। बहुत रास शुभकामना। दर्शक सब देखियौ 622 टा 23 टा कमेंट हम देख रहल छी कमेंट काउंटिंग में। एतेक रास प्यार आशीर्वाद दर्शक सब देलखिन हन। आ बहुत नीक बुची, अहाँके जे छै दुनू गोटे के बहुत रास शुभकामना अछि। एहिना जे छै खूब मिथिला मैथिली के नाम रोशन करू। अद्भुत अद्भुत, शब्द नहि अछि। बहुत नीक प्रस्तुति, जय जय भऽ गेल। आब जे छै अहाँ पानि तानि पियू, हम किछु कमेंट लै छी। दुनू जूनियर बुच्ची सब छै, अहाँ सब थाकि जेबै। कुंदन चौधरी लिखे छै गजब, राहुल यदवंशी जी लिखे छथि धमाका, बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत स्वागत। संध्या मिश्रा जी अहाँके तरफ से जे छै एकटा और हमरा बुझाइया एकटा आईडी से जुड़े के कोशिश करै छथिन विकास कुमार जी, अहाँके आईडी अछि की संध्या बुच्ची? नहि नहि। अच्छा ठीक छै। ज्योति जी बहुत बहुत स्वागत अछि। कुंदन चौधरी जी लिखे छथि बहुत सुंदर। संजीव झा जी लिखे छथि खूब सुंदर, जी जी बहुत बहुत स्वागत। शिखा झा जी लिखे छथि सुपर ब्लोइंग परफॉर्मेंस बेटा, बहुत रास बहुत बहुत शुभकामना। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। और आजुक जे मैथिली लाइव कार्यक्रम छै अपन मिथिला के लाइव एपिसोड नंबर 30 में आ हमरा सबके जे दूटा टैलेंटेड जुड़ल छथिन देखबे केलहुँ अपने सब, बहुत बहुत शुभकामना दुनू गोटे के। मिथिला के दुनू जूनियर टैलेंट एपिसोड नंबर 30 में जुड़ल छथिन। एकटा विंडो में कृतिका झा जी जुड़ल छथिन डांसिंग टैलेंट लऽ कऽ, मिथिला के जूनियर बुच्ची, मिथिला के बेटी, और दोसर विंडो में जुड़ल छथि संध्या मिश्रा जी सिंगिंग टैलेंट के लऽ कऽ। दुनू बुच्ची पढ़ैयो में ओतबे इंटेलिजेंट छथिन आ दुनू जे छै चौथी पांचवी के बच्ची, आ देखबे के लिए कतेक मधुर टैलेंट छनि दुनू बुच्ची में। ताहि लऽ कऽ जे छै मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला के प्लेटफॉर्म पर दुनू बुच्ची के जे छै औजका लाइव कार्यक्रम में स्थान भेटल छै। बहुत बहुत स्वागत है अपने सब, बहुत रास दर्शक सब प्यार दऽ रहल छियै। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे से आग्रह जे लाइव के जरूर शेयर करे चलब। अखन बहुत रास गीत संगीत के आनंद और रहते। लाइव जे छै से 47 मिनट के भऽ चुकल छै। तऽ राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। कुंदन चौधरी जी के साथ बहुत सुंदर, बहुत बहुत स्वागत है कुंदन भाई। किछु कमेंट लै छी तकर बाद संध्या जी से जे छै बहुत नीक हिनकर एकटा गीत आयल छलै छठि वाला गीत, अखन सेहो चैती छठि आबै वाला छै तऽ वएह एकटा छठि के गीत लेब संध्या मिश्रा जी से, बहुत नीक गबै छथिन। कुंदन चौधरी जी बहुत बहुत स्वागत। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। कुंदन चौधरी जी लिखे छथि वाह अद्भुत। चंदन कुमार कश्यप जी बहुत बहुत स्वागत अछि। राकेश झा जी लिखे छथि दोनों बौआ के बहुत रास शुभकामना, जी जी बहुत बहुत लाजवाब प्रस्तुति, बहुत बहुत स्वागत है राकेश भाई। नवल किशोर झा जी बहुत बहुत स्वागत है। कुंदन चौधरी जी बहुत बहुत स्वागत। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत है। अस्मिता मिश्रा जी बहुत बहुत स्वागत। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। सुधीर कुमार जी लिखे छथि जियो हजारों साल, माँ सरस्वती का आशीर्वाद हमेशा साथ रहे, जय मिथिला जय मैथिली। बिल्कुल बहुत बहुत स्वागत है सुधीर कुमार जी। अनुपमा वाणी जी लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत। जयराम सावन जी बहुत बहुत स्वागत है। जते गोटे लाइव से जुड़ल छी, अगर हमरा बुते किनको नाम नहीं लऽ पाबी, लऽ पाबी किया तऽ कमेंट रहै छै लाइव सेशन में ऊपर चलि जाइ छै, तऽ किनको नाम अगर मिस भऽ जाय तऽ क्षमा प्रार्थी छी। हम निश्चित रूप से लाइव खत्म भेला के बाद जे छै रिप्लाई करब। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। कन्हैया सांवरिया जी, सॉरी कन्हैया सांडिल्य जी लिखे छथि वाह वाह अद्भुत, बहुत बहुत स्वागत। सिंगर लोटन राजा जी लिखे छथि वाह मिथिला के बेटी सुंदर डांस, बहुत बहुत स्वागत। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। शिखा झा जी बहुत बहुत स्वागत अछि। सिंगर लोटन राजा जी बहुत बहुत स्वागत अछि। नवल किशोर झा जी बहुत बहुत स्वागत। मधु झा जी लिखे छथि धन्यवाद भाईजी, एतेक सुंदर प्रस्तुति अपन चान सन मिथिला ग्रुप के माध्यम से घर घर में पहुंचाबे के लेल। अरे वाह, बहुत बहुत स्वागत अछि मधु झा जी। देखियौ हम किछु नहि प्रस्तुति करै छी, हम जे टैलेंट छै मिथिला के छोट बुच्ची हिनका सबके एकटा मंच तैयार करने छी चान सन मिथिला, जे अहाँ सब एतेक प्यार दै छी अपन मिथिला लाइव कार्यक्रम में। कखन तक जे छै 650 कमेंट आबि गेल छै, लाइव सेशन 50 मिनट के भेल छै। ई दुनू मिथिला के जूनियर छोट बुच्ची कतेक परिश्रम से बैठल हेथिन हम बुझि रहल छियै, किया तऽ छोट बुच्ची छथिन, चौथी पाँचवीं क्लास में पढ़े वाला बुच्ची छथिन, तऽ हिनका सबके जे छै से लाइवो लेनाइ जे छै से बहुत बड़ा एकटा मिशन छै। आ हिनका पीछे जे छै हिनकर मम्मी और पापा के धन्यवाद अर्पित करै छनि जे बुच्ची के एतेक टैलेंटेड बना के रखने छथिन मिथिला के बुच्ची के, और ई जे छै सशक्त अभियान चलौने छथिन अपना घरों में। देख लियौ सरकार की बेटी बचाओ बेटी पढ़ाओ करथिन, एक से ई सब जे छै बेटी मिथिला मैथिली के नाम रोशन करे वाली सब छथिन। ओहि माँ बाप के हम सैल्यूट करै छी जिनका घर में तऽ टैलेंटेड बुच्ची सब छनि। हम सब एकटा छोट छिन प्लेटफॉर्म दऽ रहल छी, हम किछु नहि करै छी, हमरा पास में कोनो ओ नहि, दू चारिटा गीत लिखै छी बस। लेकिन हँ ई मिथिला मैथिली के जे टैलेंट छै एकरा जरूर हम सब आगाँ बढ़ायब, एहि के लिए हमर पूरा चान सन मिथिला के टीम जे छै संकल्पित छै। बहुत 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 बढ़िया लागल अहाँके मधु झा जी, आशीर्वाद जे छै बहुत नीक लागल। सिंगर लोटन राजा जी बहुत बहुत स्वागत। जयराम सावन जी बहुत बहुत स्वागत। कुंदन चौधरी जी बहुत बहुत स्वागत अछि। अनामिका झा जी लिखे छथि बहुत नीक लागि रहल है कार्यक्रम, बहुत बहुत स्वागत है अनामिका झा जी। ताराकांत ताराकांत दास जी लिखे छथि कमाल के प्रस्तुति, जी जी बहुत बहुत स्वागत। आब एक कमेंट जे छै हम किछु बाद में लेब। संध्या बुची आबि गेल छथिन तऽ संध्या बुची से जे छै देखियौ चैती छठि सेहो होइवला छै, एकटा छठि वाला गीत हिनकर बहुत वायरल भेल छल आ बड्ड नीक मधुर गबै छथिन संध्या बुच्ची। तऽ एकटा छठि के गीत जे छै सुनै छी। सुपबा तऽ अनलहुँ यौ भैया, नारियल बिना यौ सुन। स्वागत है संध्या बुच्ची, भऽ जाय एक बेर। आवाज आबि रहल है संध्या बुच्ची? संध्या जी आवाज पहुंच रहल अछि? जी, एक बेर फेर से अहाँ सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। हम बताबऽ चाहै छी हँ हमर हँ पप्पा हँ सेहो बहुत नीक गीत गबै छथि। वाह वाह जी वाह, जी जी। अद्भुत, स्वागत अछि। सुपवा तानलो यौ भैया, नारियल बिना हे सोन। वाह सुपवा तानलो यौ भैया, नारियल बिना हे सोन। छठी माई के, छठी माई के डाला यौ भैया, कोना दे बनी छूछ। छठी माई के डाला यौ भैया, कोना दे बनी छूछ। सुपवा किनले हे बहिनी, टकवा गेल ओराय। सुपवा किनले हे बहिनी, टकवा गेल ओराय। कथी लय, कथी लय किनतौ ये बहिनी, डाला जाय छन छूछ। कथी लय किनतौ गे बहिनी, डाला जाय छन छूछ। पचम मंगल यौ भैया, डाला दितिय सजाय। पचम मंगल यौ भैया, डाला दितिय सजाय। छठी माई के, छठी माई के घाट यौ भैया, दीतो हम पहुँचाय। छठी माई के घाट यौ भैया, दीतो हम पहुँचाय। लै छै लोग लुलुआय। वाह कोना हम मंगबै बहिनी, लै छै लोग लुलुआय। चलू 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 वाह चलू घाट है बहिनी, मैया सो कहब बुझाय। चलू चलू घाट है बहिनी, मैया सो कहब बुझाय। धन्यवाद। अद्भुत अद्भुत, वाह वाह वाह। देखियौ जतेक कतेक रास दर्शक सब देख रहल अछि, सब गोटे के एतेक रास आशीर्वाद। 746 टा कमेंट अखन तक आबि गेल अछि। अहाँ सब नहि देख पाबि रहल हेबै, लेकिन कमेंट के काउंटिंग चलि रहल छै। जतेक दर्शक सब एतेक बढ़िया जे छै दुनू बुच्ची के आशीर्वाद दऽ रहल छै, सब गोटे के दिल से आभार व्यक्त करै छी। आ फेर से बता दी जे संध्या बुच्ची जे छै दरभंगा से लाइव में जुड़ल छथिन और दरभंगा जूनियर पब्लिक स्कूल में जे छै पढ़ै छथिन। एहि बेर तीसरी क्लास के एग्जाम देलखिन हन और मार्च चलि रहल छै, ऑब्वियसली अप्रैल से जे छै चौथी क्लास में जेथिन। एतेक छोट बुच्ची के एतेक बड़का टैलेंट। और ओनाहिते जे हमर दोसर विंडो में देख रहल छी अहाँ कृतिका झा, ओ हिमाचल प्रदेश बद्दी में रहै छथि, ओहिठिना पढ़ै छथि। एतबे सुपर टैलेंटेड, इंटेलिजेंट, पढ़ाइयो में बहुत अद्भुत छै दोनों बुच्ची। आ हमेशा जे छै ए पर A one A one A one grade आने वाली। आ दुनू के टैलेंट सिंगिंग और डांसिंग अपने सब देखे रहल छियै। जतेक दर्शक सब मिथिला मैथिली के श्रोता सब जुड़ल, सब गोटे से आग्रह जे मैथिली लाइव कार्यक्रम के ई दुनू जूनियर जे छोट बुच्ची छै, हिनकर सबके अपन एकटा फेसबुक पेज अछि। सबसँ पहिले जे संध्या मिश्रा जी के अपने देख रहल छै, हिनकर एकटा अपन फेसबुक पेज छै, ओ छै संध्या शैली के नाम से। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे हिनकर फेसबुक पेज के जरूर फॉलो करब। बहुत नीक नीक वीडियो अबैत रहै छै संध्या जी के, ओहि पर हुनका सुनब, बहुत नीक जे छै से गबै छथिन। और हमर जे दोसर खिड़की में जुड़ल छथि ओ छथि कृतिका झा, हिनका कृतिका झा के नाम से फेसबुक पेज अछि, जरूर अहाँ सब फॉलो करब। और कृतिका बुच्ची के नया नया डांस के वीडियो सब, टैलेंट के वीडियो सब पर अबैत रहै छै, ओकर आनंद लेब। हम किछु कमेंट लै छी, तकर बाद जे कृतिका झा जी से एकटा बहुत शानदार झमकदार गीत लेब, झूमर, झूमर पर डांस जे छै एकटा मिथिला मैथिली झूमर पर कृतिका बुच्ची के तरफ से डांस लेब। किछु कमेंट लै छी। डीएन झा जी लिखै छथि जय मिथिला जय मैथिली, बहुत बहुत स्वागत है डीएन भाई, लाजवाब प्रस्तुति डीएन झा जी लिखै छथि, बहुत बहुत स्वागत अछि। जते गोटे लाइव से जुड़ल, देखियौ एकटा नंबर हम डिस्प्ले करै छी, बहुत गोटे छै मैसेंजर सब पर कहैत रहै छथिन, तऽ ई नंबर डिस्प्ले अछि। लाइव हेतु संपर्क जे छै डीएन झा जी के नंबर छै, अपने सब संपर्क कऽ सकै छी। बिरांची झा जी लिखै छथि दुनू बुच्ची के सुनि कऽ मोन गदगद भऽ गेल। जी जी, बहुत बहुत स्वागत अछि बिरांची भाई। शत्रुघ्न झा जी लिखै छथि सब गोटे के प्रणाम संग धन्यवाद बौआ कृतिका बुच्ची के और संगे जे छै से संध्या बुच्ची के बहुत बहुत शुभकामना। जी जी, बहुत बहुत आशीर्वाद दऽ रहल छथिन शत्रुघ्न झा जी। और वसंत कुमार मिश्रा जी बहुत बढ़िया लिखै छथि, बहुत बहुत स्वागत है बसंत जी। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। कुंदन चौधरी जी जय जय भऽ गेल लिखै छथि, बहुत बहुत स्वागत है। शिखा झा जी बहुत नीक एकटा सिंगर छथिन, अपन मिथिला के एक दूटा एपिसोड पहिले आयल छलखिन, बहुत धमाका मचा के गेलथि अपन मिथिला के एपिसोड में, बहुत बहुत स्वागत है। लिखे छथि जय जय भऽ रहल है भाईजी, बहुत बहुत स्वागत। अहीं सबके उपस्थिति से कार्यक्रम जय जय होइ छै, बहुत बहुत स्वागत। डीएन झा जी लिखे छथि बहुत बहुत बधाई संगे मंगल कामना दोनों बुच्ची के। जी जी, बहुत बहुत स्वागत। केशव झा जी लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत अछि। कुंदन चौधरी जी बहुत बहुत स्वागत। केशव झा जी बहुत बहुत स्वागत। सिंगर नबी ठाकुर जी लाइव से जुड़ल छथि, बहुत बहुत स्वागत है नबी जी, बहुत बढ़िया एकटा सिंगर और चांद सन मिथिला टीम के एकटा कर्मठ मॉडरेटर, बहुत बहुत स्वागत है नबी जी। मंजू मिश्रा जी लाइव से जुड़ल छथि, लिखै छथि अति सुंदर शैली जी, संध्या शैली जी। जी जी, बहुत बहुत स्वागत। केशव झा जी बहुत बहुत स्वागत। सिंगर नबी ठाकुर जी लिखै छथि जय हो छठी मैया, बहुत बहुत बढ़िया गबै छथिन। और जे छै से अगिला गीत जे छै हिनकर एकटा वायरल गीत भेल छलै 2021 में, 20 में, कोरोना के ऊपर लिखल गीत छै, लेबे करब, एकटा डांस लै छी, तकर बाद जखन संध्या बुच्ची के तरफ रुख करब तऽ ओ गीत लेब। हुनकर माँ जे छनि बहुत बढ़िया लिखने छलखिन गीत और लेबे करब ओ गीत, बतायब हम गीत के ऊपर। केशव झा जी बहुत बहुत स्वागत। शिखा झा जी के बहुत बहुत स्वागत। बहुत रास कमेंट है। सिंगर नबी ठाकुर जी लिखे छथि बहुत सुंदर प्रस्तुति बौआ, बहुत बहुत स्वागत। कुंदन चौधरी जी लिखे छथि नहाय खाय के शुभकामना सब गोटे के। बिल्कुल, आइ नहाय खाय अछि चैती छठि के, जतेक दर्शक सब लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत रास शुभकामना। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। डीएन झा जी लिखे छथि संध्या बुची बहुत बहुत शुभकामना बुची, अहाँ बहुत आगा जायब। जी जी, देखियौ कतेक रास आशीर्वाद भेट रहल अछि सब गोटे के। शिखा झा जी लिखे छथि वाह बहुत बढ़िया। जतेक गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत रास शुभकामना, बहुत रास स्वागत कर रहल छी। सुधीर कुमार जी लिखे छथि गंगा जमुना के मधुर मिलन आई के प्रोग्राम में। जी बिल्कुल, देखियौ आई जे छै से गंगा जमुना के सही में मिलन छै। मिथिला के दुनू अपन जूनियर बुच्ची जे छथिन, मिथिला के टैलेंट, इएह सब मिथिला के आगा जे छै नाम रोशन करथिन, तऽ ओही दुनू बुच्ची के लऽ कऽ जे छै कार्यक्रम लऽ कऽ आयल छी। आ कार्यक्रम में हम लिखियो रहल छी जे छोटा पैकेट बड़ा धमाका, वाकई में दुनू छोट पैकेट आ देखियौ कते पैघ धमाका छै। एकटा डांसिंग टैलेंट, एकटा सिंगिंग टैलेंट लऽ कऽ उसका लाइव कार्यक्रम अछि। कार्यक्रम जे छै 59 मिनट के भऽ गेल अछि। हम आब जे छै कमेंट के तरफ बाद में आब हम एकटा छै झूमर लऽ रहल छी, तऽ झूमर लेब हम कितका बुच्ची के तरफ से। तऽ कितका जी रेडी, एकटा मैथिली झूमर अपने सबके बीच में राखि रहल छथि। आग्रह जे लाइव के जरूर शेयर करे चलब। बहुत बहुत स्वागत कृतिका बुच्ची। वाह, टीका खसै छै ठनक सायो बालम, मीना खसै छै पसीनमा। टीका खसै छै ठनक सायो बालम, मीना खसै छै पसीनमा। अहाँ सूरत पर, अहाँ सूरत पर, अहाँ सूरत पर झारब नदी नायो बालम, हे बैकोने महीनमा। अहाँ सूरत पर झारब नदी नायो बालम, हे बैकोने महीनमा। अद्भुत। चैत नहीं बैसाख नहीं बैसाखन महीना। चैत नहीं बैसाख नहीं बैसाखन महीना। सावन भादो में बिजली के बयासी महीना। सावन भादो में बिजली के बयासी महीना। अहाँ सूरत पर, अहाँ सूरत पर, अहाँ सूरत पर झारू नदी नायो बालम, हे बैगोने महीना। अहाँ सूरत पर झारू नदी नायो बालम, हे बैगोने महीना। पायल खसै छै झनक सायो बालम, बिछिया खसै छै पसीना। पायल खसै छै झनक सायो बालम, बिछिया खसै छै पसीना। अहाँ सूरत पर, अहाँ सूरत पर, अहाँ सूरत पर ढारब नदीना यो बालम, एबै कोने महीना। अहाँ सूरत पर ढारब नदीना यो बालम, एबै कोने महीना। जीत नहीं भैया साड़ नहीं भैया बड़ी कार्तिक महीना। जीत नहीं भैया साड़ नहीं भैया बड़ी कार्तिक महीना। आसिन कार्तिक में गंगा नदी बड़ी भैया महीना। आसिन कार्तिक में गंगा नदी बड़ी भैया महीना। टीका खसै छै झनक सायो बालम, मीना खसै छै पसीना। टीका खसै छै झनक सायो बालम, मीना खसै छै पसीना। अहाँ सूरत पर, अहाँ सूरत पर, अहाँ सूरत पर ढारब नदीना यो बालम, एबै कोने महीना। अहाँ सूरत पर ढारब नदीना यो बालम, एबै कोने महीना। अहाँ सूरत पर ढारब नदीना यो बालम, एबै कोने महीना। एबै कोने महीना, एबै कोने महीना। वाह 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 वाह, बहुत रास शुभकामना कितका बुची, बहुत रास आशीर्वाद, बहुत रास शुभकामना पूरा चांद सन मिथिला टीम के तरफ से। गर्दा गर्दा भऽ गेल, जय जय भऽ गेल, बहुत बढ़िया। आब अहाँ जे छै जल तल पियो, हम किछु कमेंट लै छी बुची। बहुत रास, बहुत नीक, बहुत नीक। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी देखबे के लिए मिथिला के बुच्ची के टैलेंट, बहुत रास शुभकामना अछि बुच्ची के पूरा चांद सन मिथिला टीम के तरफ से। और अपने जतेक दर्शक सब जुड़ल छियै सब गोटे एतेक नीक जे छै नीक नीक मधुरगर मधुरगर आशीर्वाद दऽ रहल छै दुनू बुच्ची के, मिथिला के बुच्ची के बहुत बहुत स्वागत अछि। दीप पासवान जी लिखे छथि दीप है, जी जी बिल्कुल बिल्कुल दीप अछि मिथिला के, इएह सब दीप अही मिथिला के बेटी सब अपन मिथिला जे छै गौरव पूर्ण अछि, गौरवान्वित अछि। बहुत बहुत स्वागत सिंगर लोटन राजा जी, बहुत बहुत स्वागत। रीना मंडल जी लिखे छथि वाह बहुत नीक बच्चा सबके प्रस्तुति, आहा बहुत बहुत स्वागत है। यह जूनियर टैलेंट सब छै अपना मिथिला मैथिली के। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। कन्हैया सांडिली जी लिखे छथि बुच्ची सबके प्रस्तुति बहुत नीक लागल, हृदय तृप्त तृप्त भऽ गेल, बहुत बहुत स्वागत है कन्हैया सांडिली जी, बहुत बहुत स्वागत। वर्षा झा जी लिखे छथि जय जय छठी मैया, जी जी बहुत बहुत स्वागत वर्षा जी। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत। केशव झा जी बहुत बहुत स्वागत अछि, केशव झा जी बहुत बहुत स्वागत। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत। रामप्रीत राय जी बहुत बहुत स्वागत अछि। सुजीत कुमार चौधरी जी लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत अछि। संध्या बुच्ची लाइव में फेर से जुड़ि गेल छथि, किछु नेटवर्किंग इशू आबि रहल छलनि तऽ संध्या बुच्ची से जे छै से एकटा गीत लेब। एकटा गीत हिनकर बहुत वायरल भेल छल और ओ गीत लिखने छलखिन संध्या बुच्ची के माँ कामनी मिश्रा जी, बहुत नीक गीत लिखलखिन और बुच्ची ओहि गीत के गेलखिन, अनायासे एनाहिते वीडियो बनलै और वीडियो जे छै बहुत वायरल भेलै, बहुत वायरल। कोरोना के टाइम में, कोविड के टाइम में छै हरेक मोबाइल पर ओ जे वीडियो चलनाइ शुरू भऽ गेलै, सुननहिये हेबै अहाँ सब, ओ गीत के बहुत वायरल भेल छै, मिलियंस में व्यूज छै। तऽ ओ गीत लेब, कने दू चारिटा और कमेंट लऽ लै छियै। दुर्गा मिश्रा जी लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी देखियौ कम से कम मिथिला के जूनियर बच्ची सबके टैलेंट छै तऽ दू चारिटा शेयर करबै तऽ अहाँ सबके जे छै ई मिथिला के जे जूनियर बेटी सब छथिन, छोटा पैकेट बड़ा धमाका, हिनकर सबके प्रस्तुति जे छै मिथिला के हरेक घर आंगन तक जेतै और बहुत रास आशीर्वाद भेटतै। ओना तऽ बहुत रास आशीर्वाद भेट रहल छनि, 913 टा कमेंट हम देख रहल छी जखन तक अपने सब आशीर्वाद देलियै हन, बहुत बहुत स्वागत अछि। सिंगर लोटन राजा जी बहुत बहुत स्वागत। पंडित लक्ष्मण जी लिखे छथि बहुत सुंदर गायकी, जी जी बहुत बहुत स्वागत। विकास कुमार जी बहुत बहुत स्वागत है। सिंगर लोटन राजा जी बहुत बहुत स्वागत। दुर्गा मिश्रा जी लिखे छथि बहुत नीक दुनू बच्चा, जी जी बहुत बहुत स्वागत। विकास झा जी लिखे छथि मधुर आवाज छै संध्या बुच्ची के, जी जी बहुत बहुत स्वागत विकास झा जी। दुर्गा मिश्रा जी बहुत बहुत स्वागत। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। सुजीत कुमार चौधरी जी बहुत बहुत स्वागत। नवल किशोर झा जी बहुत बहुत स्वागत अछि। राहुल यदवंशी जी लिखे छथि बहुत बहुत सुंदर प्रस्तुति। राकेश झा जी बहुत बहुत स्वागत। मिथिलापति मिश्रा जी बहुत बहुत स्वागत अछि। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। डीएन झा जी बहुत बहुत स्वागत अछि। रूबी झा लाइव से जुड़ल छी, बहुत बहुत स्वागत अछि। देखियौ किनको अगर कमेंट हमरा से मिस भऽ जाय तऽ क्षमा प्रार्थी छी, किछु कमेंट हम और लै छी, किएक तऽ संध्या बुची नेटवर्किंग से कने हटि गेल छथिन, जखन ओ विंडो में एता तऽ हुनका तरफ से जे छै ओ कोविड वाला गीत जरूर लेब। रूबी झा जी बहुत बहुत स्वागत अछि। सुबोध कुमार झा जी लिखे छथि जियो बेटा, जी जी बहुत रास आशीर्वाद सर, अपने के आशीर्वाद भेट गेलै जूनियर बुच्ची के, और की चाही। बहुत बहुत स्वागत है सुबोध जी। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। डीएन झा जी लिखे छथि कमाल, बहुत बहुत स्वागत। गंगा नाथ मिश्रा जी बहुत बहुत स्वागत अछि। संध्या बुच्ची के जोड़लहुँ हन, कनि नेटवर्किंग इशू आबि रहल छनि तऽ आबि गेल छथिन। पहिले हम गीत लऽ लै छी संध्या बुच्ची के तरफ से, तकर बाद हम कमेंट सेक्शन के तरफ आयब, किएक तऽ नेटवर्किंग के इशू कनि 4G 5G के टेस्टिंग जे चलि रहल छै तऽ दिक्कत भऽ जाइ छै। बिहार के साइड में कनि भइए जाइ छै। दरभंगा से लाइव में जुड़ल छै संध्या बुच्ची, आवाज आबि रहल अछि? जी जी जी। अच्छा अच्छा, आब अहाँ से एकटा गीत लै छी बुच्ची। एकटा गीत अहाँके कोविड के टाइम में आयल छलै, जे अहाँके मम्मी लिखने छथिन कामनी झा जी, बहुत बढ़िया लिखने छै, कामनी मिश्रा जी, सॉरी कामनी मिश्रा जी गीत के लिख कऽ देलखिन। और संध्या बुच्ची ओहि टाइम में तऽ अखन तो 9 साल के छथिन, 8-9 साल के, तऽ सोचि सकै छियै 3 साल पहिले कतेक उम्र के हेथिन। आ ओही टाइम में एकटा गीत गेलखिन, होनहार वीरवान के होत चिकने पात जे लोक कहै छै, तऽ ओही टाइम में जे गेने छलखिन आ से गीत एतेक वायरल भेलै जे हरेक मोबाइल के स्क्रीन पर चलि आयल छल। तऽ आग्रह जे छै से एक बेर ओ कोविड वाला गीत जे छै से कने हम बाद में लेब बुच्ची अहाँसँ। सबसँ पहिले अहाँके एकटा और गीत है, से हम कोशिश करै छी पहिले वएह गीत सुनैके। डगर डगर बीच गोकुला नगरिया जे अहाँ मैथिली सोहर एकटा गेने छियै, ओहि गीत के बाद हम अहाँके ओ कोविड वाला गीत लेब। स्वागत है, एक बेर वएह गीत बजबाक चाही। मैथिली सोहर जे अहाँ गेने छियै, जे अहाँके पेज पर अछि, डगर डगर बीच गोकुला नगरिया, वएह गीत एक बेर कहियौ, तकर बाद हम कोविड वाला गीत लेब। स्वागत अछि जी जी, एक बार फेर से अहाँ सब गोटे के धन्यवाद। बहुत बहुत स्वागत। हमर पापा सेहो बहुत नीक गीत गबै छथि। की नाम अछि बुच्ची पापा के, एक बार नाम कहियौ पापा के। गौरव कुमार मिश्रा। आ हा हा, धन्यवाद गौरव जी, एतेक टैलेंटेड बुच्ची अहाँके अछि, और तखने टैलेंट भऽ सके अहाँके मम्मी एतेक बढ़िया लिखै छथिन और पप्पा जी एतेक बढ़िया गबै छथिन। गौरव जी के चांद सन मिथिला ग्रुप पर बहुत बहुत स्वागत। और एहने माँ पिताजी छथि आ धन्य छी, धन्य छी माँ पिताजी जिनका अहाँ सनक टैलेंटेड बुच्ची भेटल अछि। बहुत बहुत स्वागत बेटी। चलू सुनाउ। डगर डगर बिच गोकुला नगरी, हाँ गोकुला नगरिया बधैया बाजे, हाँ बधैया बाजे, बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे, बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे। डगर डगर बिच गोकुला नगरिया, हाँ गोकुला नगरिया बधैया बाजे, हाँ बधैया बाजे, बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे, बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे। राजा जी के शोभन मुकुट पीताम्बर, हम मुकुट पीताम्बर, यशोदा रानी, हाँ यशोदा रानी के लाल पियर चुनरिया, यशोदा रानी के लाल पियर चुनरिया, यशोदा रानी के। डगर डगर बिच बकुला नगरिया, हाँ बकुला नगरिया बधिया बाजे, हाँ बाजे, बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे, बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे। धन्यवाद। वाह वाह वाह, जय जय भऽ गेल, गर्दा गर्दा भऽ गेलै। संध्या बुच्ची देखियौ कतेक सुंदर मधुर स्वर में जतेक रास दर्शक सब जुड़ल छी लाइव सेशन में, दिल में अछि मिथिला, हर सांस में मैथिली। देखियौ हम डिस्प्ले सेहो केने रही, अपना सबके दिल में मिथिला छै, हर सांस में मैथिली छै। और स्वागत से जे छै गौरवान्वित महसूस करै छी हम एकटा मैथिल छी। कतेक बढ़िया, एतेक मिथिला मैथिली के दर्शक सब लाइव से जुड़ल छी। और ई दुनू मिथिला के बुच्ची, मिथिला के बेटी संध्या मिश्रा जी और कृतिका झा जी, दुनू मिथिला के बुच्ची के टैलेंट अपने सब देख रहल छियै। और एहि से अपन मिथिला जे छै गौरवान्वित अछि। धन्य अछि ओ माता पिता जिनका घर में एहि तरह के बुच्ची के जन्म अछि। सैल्यूट अछि ओ माँ बाप, माँ पिताजी के। और देखियौ हम किछु कमेंट लै छी, तकर बाद जे छै कृतिका बुच्ची जी आबि गेल छथिन, हुनका से जे छै आब किछु बॉलीवुड के डांस सेहो ले, मैथिली वाला बहुत गीत सबके डांस भऽ गेल छै। ई बुच्ची जे छै डांस प्लस पर बहुत रास ऑडिशन सब दैत रहै छथिन और ओतऽ जे छै बहुत रास अपन परचम लहरबैत रहै छथि डांस इंडिया डांस वगैरह पर। तऽ ओहो टैलेंट बुच्ची के देखब। मिथिला के तऽ मैथिली के तऽ गीत के टैलेंट छैहे, बॉलीवुड डांस के सेहो अद्भुत टैलेंट छै, देखबे करब। लेब हम गीत सब, किछु बॉलीवुड के गीत के डांस लेब। ताहिसँ पहिले किछु कमेंट लै छी। सिंगर लोटन राजा जी बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी लिखे वाह वाह अद्भुत प्रस्तुति। सुजीत कुमार चौधरी जी बहुत बहुत स्वागत। श्वेता मिश्रा जी लिखे छथि वाह बहुत खूब कृतिका जी के नृत्य बहुत बहुत स्वागत। विरांची झा जी बहुत बहुत स्वागत है। चंदन झा जी लिखे छथि बहुत सुंदर, बहुत बहुत स्वागत। शिखा झा जी बहुत बहुत स्वागत। आरसी दिलीप कुमार जी सुपर ब्लोइंग, बहुत बहुत स्वागत है। सिंगर लोटन राजा जी बहुत बहुत स्वागत है। राहुल जदवंशी जी बहुत बहुत स्वागत है। पंडित लक्ष्मण जी लिखे छथि बहुत मधुर स्वर अछि संध्या मिश्रा के, बहुत बहुत। देखियौ कतेक रास कमेंट अबै छथि, 953 टा कमेंट अखन तक आयल अछि। दर्शक सब कतेक मधुर मधुर आशीर्वाद देने छथिन दुनू गोटे के। जखन लाइव खत्म हेतै तऽ दुनू गोटे जरूर दर्शक के रिप्लाई जे छै से देब, आशीर्वाद छै। राजेश कर्ण जी बहुत बहुत स्वागत लिखे छथि जय मिथिला जी, जी जी जय मिथिला जय मैथिली। ज्योति जी लिखे छथि बहुत बढ़िया स्वागत कृतिका बाबू। आब जे छै कृतिका जी से एकटा डांस लऽ रहल छी, बॉलीवुड के डांस जे छै, जे डांस प्लस वगैरह पर करै छथिन, ओहि गीत से एकटा जे छै डांस लै छी कृतिका बुची से। स्वागत जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के फेर से एक बेर लाइव सेशन में स्वागत करै छी, अभिनंदन करै छी और वंदन करै छी। कृतिका जी रेडी? हाँ। What? What? The party's over? Party's over? वाह। वाह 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 वाह, अद्भुत अद्भुत अद्भुत, बहुत सुंदर, जय जय भऽ गेल, जय जय भऽ गेल। देखलियै क्लिप और कतेक सुंदर जे बॉलीवुड डांस करै छथिन बुच्ची कृतिका झा जी। हिनकर अपन जे फेसबुक पेज अछि कृतिका झा के नाम से, जतेक दर्शक सब लाइव से जुड़ल छी, संध्या जी के पहिले हम जोड़ लै छी। संध्या जी बार बार कटि जाइ छथिन लाइव सेशन से। कृतिका झा के नाम से हिनकर अपन फेसबुक पेज अछि, जतेक गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे हिनकर पेज के फॉलो करब। और बुच्ची में कतेक टैलेंट छै देखबे केलहुँ और कतेक सुंदर नृत्य प्रस्तुति करै छथिन। सब नया नया वीडियो सब जे छै ओहि पर अहाँ सबके भेटैत रहत। आ अपन आशीर्वाद स्नेह जे छै बुच्ची के अपन फेसबुक पेज और यूट्यूब चैनल पर सेहो देबै। कृतिका झा के नाम से हिनकर फेसबुक पेज आ यूट्यूब चैनल दुनू अछि। और दोसर खिड़की में जे जुड़ल छथिन संध्या मिश्रा जी, बुच्ची कतेक मधुर गबै छथिन, हुनको अपन फेसबुक पेज अछि संध्या शैली के नाम से और यूट्यूब चैनल सेहो संध्या शैली के नाम से छै। ओतऽ जाकऽ हिनकर मधुर मधुर आवाज जे छै प्रस्तुति गीत सब अहाँ सब सुनि सकै छियै। सब गोटे अपन आशीर्वाद जरूर देब। हम किछु कमेंट लै छी, तकर बाद जे छै संध्या बुच्ची से कोविड वाला जे वायरल गीत छलै हिनकर, ओ गीत के जे छै लेब। राहुल यदवंशी जी लिखे छथि जय मिथिला जय मैथिली। शिखा झा जी बहुत बहुत स्वागत है। विजय मिश्रा जी बहुत बहुत स्वागत। मधु झा जी लिखे छथि वाह धमाका भऽ रहल अछि, धमका देलियै कृतिका बुच्ची जी। जी बहुत बहुत स्वागत। ज्योति जी लिखे छथि बहुत बढ़िया प्रस्तुति, बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि, अभिनंदन अछि और वंदन अछि लाइव सेशन में। और एकटा जे छै से हम अहाँके एडवर्टाइज छै कऽ दै छी, किया तऽ एहिबेर जे छै से अपन मिथिला के एपिसोड जे छै एहिमे एडवर्टाइज आखिरिये बेर हमरा बुझाइया भऽ रहल अछि। एडवर्टाइज करै छी बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान 2023। देखियौ हम एडवर्टाइज करै छी बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान 2023 ऑनलाइन रजिस्ट्रेशन जे छै 31 मार्च तक अछि। जते गोटे ओहिमे रजिस्ट्रेशन करा लेने छथिन हुनकर सबके ग्रुप जे छै बनि चुकल छै। जते गोटे ओहिमे नहि करेने छी, अगर किनको एहि तरह के टैलेंट अछि, 4 तरह के ओहिमे कार्यक्रम छै, प्रतियोगिता के आयोजन छै, मैथिली लोक गायन, मैथिली लोक नृत्य, मैथिली कविता प्रस्तुति और संगे जे छै मिथिला पेंटिंग, ई 4 तरह के जे छै कार्यक्रम राखल गेल छै, जेकर जे छै से बिल्कुल पारदर्शी रूप से जे छै चान सन मिथिला ग्रुप या चान सन मिथिला के टीम जे छै कोनो भी काज बहुत पारदर्शी रूप से करे के कोशिश करैत अछि हमर पूरा टीम। तऽ ई 4 तरह के प्रतियोगिता छै जेकर ऑनलाइन वोटिंग सुविधा के हिसाब से जे छै ओकर चयन प्रक्रिया रहतै। सब चीज के डिटेल्स अहाँके ग्रुप पर भेट जायत चान सन मिथिला ग्रुप पर। तऽ हुनकर ओकर रजिस्ट्रेशन जे छै 31 मार्च तक छै, राति के 12 बजे वोटिंग रजिस्ट्रेशन लिंक क्लोज भऽ जेतै। जते गोटे छी अगर नहि केओ अप्लाई केने छी तऽ जरूर करब, ई सूचना छलै। राजू कुमार पंडित जी बहुत, राजा कुमार पंडित जी बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। राम सुफल यादव जी लिखे छै जय मिथिला जय मैथिली। बिल्कुल जय मिथिला जय मैथिली। देखियौ हम डिस्प्ले करै छी जय मिथिला जय मैथिली। ज्योति जी के बहुत बहुत स्वागत अछि, राजा कुमार पंडित जी के बहुत बहुत स्वागत अछि। अब हम जखन संध्या बुची आबि गेल छथिन तऽ कोशिश करै छी, किया तऽ लाइवो 1 घंटा 18 मिनट के भऽ गेल छै, तऽ जूनियर बुच्ची सब छथिन थाकि जेथिन, तऽ हम एकटा गीत जे छै संध्या बुच्ची के तरफ से लै छी, जे गीत अहाँके हिनकर मम्मी कामनी मिश्रा लिखने छथिन अपन सुंदर कलम से, और ई गीत अहाँके बहुत वायरल भेल, बहुत वायरल भेलै संध्या बुच्ची के गीत। कोविड के टाइम में जे छै से लिखने छलखिन ई गीत, जहिया से चलि एलहुँ चीनी कोरोना, और ई गीत कामनी मिश्रा जी के कलम से लिखल गेल अछि। तऽ आब जे छै बुच्ची के तरफ हम वएह गीत से लऽ कऽ आयब। बुच्ची जाबे कैमरा ऑन कर छथिन पानि तानि पी कऽ, तऽ फेर हम आबि कऽ जूनियर बुच्ची सब छै थाकि जाइ छथिन ई सब। राजा कुमार पंडित जी बहुत बहुत स्वागत। राम सुफल यादव जी लिखे छथि दुनू बिटिया रानी मोन मोहि लेलहुँ, बहुत बहुत शुभकामना और बहुत रास आशीर्वाद। जी जी बहुत बहुत स्वागत। विभा झा जी के बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी के बहुत बहुत स्वागत। पूजा कुमारी जी लिखे छथि बहुत सुंदर बुच्ची, दुनू गोटे के खूब रास आशीर्वाद। जी जी जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत आशीर्वाद दऽ रहल छी अपने सब दुनू बुच्ची के, दुनू मिथिला के जूनियर टैलेंट, छोटा पैकेट बड़ा धमाका के। तऽ सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि। अपने सब देख रहल छियै चान सन मिथिला ग्रुप पर आयोजित मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला के एपिसोड नंबर 30। देखियौ हम डिस्प्ले सेहो करै छी। संध्या बुच्ची आप जे छै कनि अहाँ कैमरा के ऑन करू। मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला एपिसोड नंबर 30। संध्या बुच्ची कटि गेल छथिन तऽ हम किछु कमेंट के तरफ अबै छी। राहुल यदवंशी जी के बहुत बहुत स्वागत अछि। करण कुमार जी लिखे छथि अति सुंदर, बहुत बहुत स्वागत। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। आयुष झा जी बहुत बहुत स्वागत है। शिखा झा जी बहुत बहुत स्वागत है। जते गोटे लाइव से देख रहल छै सब गोटे के बहुत बहुत स्वागत। और संध्या बुच्ची के जे छै किछु नेटवर्किंग इशू आबि रहल छनि, तऽ कार्यक्रम जे छै ऑलरेडी डिले भऽ चुकल छै, धीरे धीरे जे छै 1 घंटा 20 मिनट के भऽ गेल छै। जखन संध्या बुच्ची एथिन तऽ कोविड वाला गीत लेब सब, ओहिसँ पहिले जे छै हम कोशिश करै छी जे कृतिका जी से एकटा जे छै डांस लऽ ली, किया तऽ समय जे छै बहुत कीमती छै, दुनू बुच्ची थाकि जेथिन। तऽ कृतिका बुच्ची एकटा डांस जे छै अहाँके बॉलीवुड वाला जे छै भऽ जेबाक चाही। स्वागत है। कार्यक्रम 1 घंटा 31 मिनट के भऽ गेल छै। बहुत बहुत स्वागत। कह दो तुम्हें। वाह। वाह। अद्भुत अद्भुत। अखियों से गोली मारे, वाह वाह वाह, कतेक सुंदर नृत्य जे छै मिथिला के बेटी प्रस्तुत केलखिन। बॉलीवुडो में कतेक पैघ धमाका धमाकेदार नृत्य प्रस्तुत। जाउ बुची जाउ, पानि तानि पियू। संध्या बुची सेहो चलि आयल छथिन। एकटा गीत जे छै संध्या बुची से लऽ लै छी, तकर बाद हम कमेंट सेक्शन के तरफ आयब, किया तऽ नेटवर्किंग इशू आबि जाइ छै। तऽ संध्या बुची, आवाज आबि रहल अछि अहाँ लग हमर? संध्या बुची, आवाज पहुंच रहल अछि? कार्यक्रम 1 घंटा 23 मिनट के भऽ गेल अछि। जी जी। संध्या बुची, आवाज पहुंच रहल अछि? लागि रहल है जे संध्या बुची लग हमर आवाज नहि पहुंच रहल छै। किछु कमेंट लै छी। ज्योति जी, बहुत बहुत स्वागत अछि। करण कुमार जी, बहुत बहुत स्वागत अछि। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत। ज्योति जी लिखे छै, कृतिका बाबू धमाल की हम सब झूमऽ लगलहुँ। जी जी, बहुत बहुत स्वागत। आयुष झा जी, बहुत बहुत स्वागत है। राहुल यदुवंशी जी, बहुत बहुत स्वागत है। राजा कुमार पंडित जी, बहुत बहुत स्वागत है। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत है। अपने सब देख रहल छी चांद सर मिथिला ग्रुप पर आयोजित मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला के एपिसोड नंबर 30। देखियो हम डिस्प्ले शो करै छी। संध्या बुची के नेटवर्किंग इशू आबि रहल अछि, तऽ जते देर रहलखिन बहुत बढ़िया जे छै संध्या बुची के गीत सब सुनलहुँ, अपने सब आनंदित भेलहुँ और बहुत रास मिथिला के जूनियर टैलेंट के लऽ कऽ जे छै हम आयल छलहुँ। तऽ भऽ जाइ छै कनि नेटवर्किंग इशू। तऽ गीतका जी जखन विंडो में एथिन तकर बाद जे छै किछु डांस लेब, किया तऽ जखन संध्या बुची नहि जुड़थिन तऽ गीतका जी के डांस तऽ लियैए पड़तै। तऽ जाबे जुड़ै छथिन हम किछु कमेंट सेक्शन के तरफ अबै छी। मधुरगर मधुरगर अपने सब कमेंट केने छियै, लऽ रहल छी। कनि हमरो मोबाइल बैक बैक चलि गेल अछि, कमेंट निकालै छी। ज्योति जी लिखे छथि, कृतिका बाबू धमाल कऽ देलहुँ। मधु झा लिखे छथिन, बहुत सुंदर कृतिका बाबू, ढेर सारा आशीर्वाद। जी जी, बहुत बहुत स्वागत। राजा कुमार पंडित जी, बहुत बहुत स्वागत। सिंगर नितेश पाठक जी, बहुत बहुत स्वागत अछि। राहुल यदुवंशी जी, बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के 1000 कमेंट अपने सब केने छियै, सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि। राजा कुमार पंडित जी लिखे छथि टॉप। देखियौ संध्या बुची आबि गेल छथिन, हिनका हम स्टीम में जोड़े के कोशिश कऽ रहल छी, नहि आबि पेलखिन, नेटवर्किंग इशू आबि रहल छै। ज्योति जी लिखे छथिन, कृतिका बाबू धमाल, हम सब झूमि गेलहुँ। राहुल यदुवंशी जी, बहुत बहुत स्वागत। राजा कुमार पंडित जी, बहुत बहुत स्वागत है। पूजा कुमारी जी लाइव से जुड़ल छथिन, लिखे छथि वाह बहुत सुंदर प्रस्तुति। राहुल यदुवंशी जी, बहुत बहुत स्वागत। शिखा झा जी लिखे छथिन, टॉप ग्रेड के सिंगर, वाह बहुत बहुत स्वागत। ज्योति जी लिखे छथि आउटस्टैंडिंग, बहुत बहुत स्वागत है। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के हम कुमार नवीन गौरव संध्या जी के तरफ से, कृतिका झा जी के तरफ से, मिथिला के दोनों जूनियर बुच्ची के तरफ से, संगे पूरा चांद सन मिथिला टीम के तरफ से अपने समस्त मिथिला मैथिली दर्शक के बहुत बहुत स्वागत करै छी, अभिनंदन करै छी और वंदन करै छी। टाइम जे छै से काफी भऽ रहल छै, 1 घंटा 26 मिनट के लाइव भऽ गेल छै और नेटवर्किंग इशू के कारण जे छै कि संध्या जी लाइव में नहि जुड़ पाबि रहल छथिन। तऽ जाबे जुड़े छथिन हम किछु कमेंट और लै छी, जखन कृतिका बुच्ची आबि जेथिन तऽ हुनके से एकटा डांस लऽ लेब। राहुल यदवंशी जी बहुत बहुत स्वागत। राजा कुमार पंडित जी लिखे छथि वाह अद्भुत, बहुत बहुत स्वागत अछि। Rahul Yaduvanshi ji super super duper hit कार्यक्रम, जी जी बहुत बहुत स्वागत राहुल भाई। ज्योति जी बहुत बहुत स्वागत अछि। ज्योति जी लिखे छथि दुनू बाबू बहुत आगू जायब अहाँ सब, जी जी बहुत बहुत स्वागत। राम सुफल यादव जी लिखे छथि मैं चाहूंगा कि आप दोनों बेटियां रानी हमारे पेज जन मिथिलांचल मोर्चा पर भी एक समय एक दिन समय है, बहुत बहुत धन्यवाद मेरी प्यारी बिटिया। बिल्कुल बिल्कुल बहुत बहुत स्वागत है। तो संध्या जी सेहो लाइव में जुड़ गेल छथिन, तऽ संध्या जी के हम पहिले ऐड कऽ लै छी, और कृतिका बुच्ची जी सेहो जुड़ गेल छथिन, दुनू गोटे जुड़ गेल छथि। तऽ सबसँ पहिले हम संध्या जी के तरफ रुख करब और संध्या जी से एकटा गीत के पहिले आनंद लेब, कोविड वाला जे गीत अछि जे हिनकर माँ कामनी मिश्रा जी लिखने छलखिन और बुच्ची बहुत 2-3 साल पहिले 2020 में गीत गेलखिन और बहुत वायरल भेलै गीत, बहुत लोग के आशीर्वाद भेटल, मिलियंस में व्यूज गेल छलै। तऽ बुच्ची गीत संध्या जी आवाज आबि रहल अछि हमर? आवाज आब अनम्यूट कऽ लिअ जी। संध्या आवाज अबैया हमर? हाँ। जी जी बहुत बहुत स्वागत है संध्या बुच्ची। देखियौ नेटवर्किंग किछु इशू अबै छै अहाँके तरफसँ, अखन तऽ ठीक छै। तऽ एक बेर जे छै ओ कोविड वाला जे गीत अहाँके मम्मी लिखने छलखिन, बहुत मधुर गीत, आ जाहिसँ अहाँ जे छै से पहचान बनल, बहुत वायरल भेलै गीत, तऽ हम चाहै छियै दर्शक के बीच में एक बेर वएह कोविड वाला गीत के रखियौ। स्वागत अछि। एक बेर फेर से अहाँ सब गोटे के धन्यवाद। स्वागत है, स्वागत है। जहिया सचैल एलै चीनी वाह। कोरोना, जहिया सचैल एलै चीनी कोरोना, सबके केलकै परेशान यौ, वाह। सुनियौ सब कियो घर ही में रहियौ, तखने बचतै सभक प्राण यौ, सुनियौ वाह। सब कियो घर ही में रहियौ, तखने बचतै सभक प्राण यौ। मोदी जी भारत में लॉकडाउन केलनि, हाथ वाह। दुनू जोड़ि कऽ सब किछु नेटवर्किंग इशू आबि रहल छै। बहुत मधुर गबै छथिन मिथिला के बुच्ची। नेटवर्किंग इशू आबि रहल छै संध्या जी के तरफसँ, छोड़े पकड़े छै नेटवर्क। तऽ जखन नेटवर्क ठीक हेतै तऽ आओर गीत सब लेबे करब संध्या बुच्ची के तरफसँ। तऽ किछु कमेंट ताबे लऽ रहल छी जाबे संध्या बुच्ची के नेटवर्क ठीक भऽ रहल छनि। ज्योति जी लिखे छथिन बहुत सुंदर प्रस्तुति। राहुल यदुवंशी जी बहुत बहुत स्वागत अछि। करण कुमार जी लिखे छथिन अति सुंदर, बहुत बहुत स्वागत। और ज्योति जी लिखे छथिन वाह बहुत बढ़िया कार्यक्रम। राम सुफल यादव जी लिख रहल छथि दुनू बिटिया रानी मन मोह लिया, बहुत बहुत शुभकामना और आशीर्वाद। बहुत बहुत स्वागत अछि राम सुफल यादव जी। राजा कुमार पंडित जी बहुत बहुत स्वागत। नेटवर्किंग इशू अछि संध्या मिश्रा जी के, बहुत 4G 5G के जे टेस्टिंग चलि रहल छै ताहि दुआरे से एतेक बेसी नेटवर्किंग इशू आबि रहल अछि। ज्योति जी बहुत बहुत स्वागत। राम सुफल यादव जी बहुत बहुत स्वागत। पंडित लक्ष्मण जी लिखे छथिन बहुत सुंदर प्रबंध गौरव जी अहाँ के, अरे वाह बहुत बहुत स्वागत अछि। अहीं सब जे छै से अपन मिथिला लाइव कतेक पॉपुलर बनबै छियै, बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि। और देखियौ दुनू मिथिला के जूनियर बुच्ची के हम नहि रही तऽ कार्यक्रम हम ओतेक आगा जे छै नहि बढ़ायब, किया तऽ ओनाहितो 1 घंटा 30 मिनट के कार्यक्रम भऽ गेल छै। जूनियर बुच्ची छै थाकि जेथिन, तऽ संध्या बुच्ची जाबे तक अबै छथिन हम एकटा डांस जे छै से कृतिका झा जी से लै छी और बॉलीवुड के नृत्य जे छै एकटा कृतिका झा जी से लै छी। स्वागत है कृतिका बुच्ची। कह दूं तुम्हें या चुप रहूं, एकटा ई डांस जे छै अहाँके पेजो पर बड वायरल भेल छला, तऽ स्वागत है। कह दूं तुम्हें वाह या चुप रहूं, क्या है? कह दूं तुम्हें या चुप रहूं, रहूं, दिल में मेरे आज क्या सोचा, तुमको जाने चलो ये बात है। सोचा है ये फूलों से होगी शादी। कितको बुच्ची के नेटवर्किंग इशू आबऽ लगलनि, किछु नेटवर्किंग इशू कितको बुच्ची के आबऽ लगलै। चलू कोनो बात नहि, बहुत देर के कार्यक्रम भऽ गेल, 1 घंटा 32 मिनट के कार्यक्रम ऑलरेडी भऽ गेल छै। किछु नेटवर्किंग इशू आबि रहल छै, भऽ सकैए तऽ कितका बुच्ची अहूँके किछु नेटवर्किंग इशू आबऽ लागल छलै हमरा बुझाय डांस मे। तऽ एकटा जे छै और अहाँके डांस बचल छै आखिरी मे, ओ हम अहाँके लेब, किया तऽ संध्या बुच्ची हमरा बुझाइए आब थाकि गेल हेथिन, किया तऽ ओ इन नहि कऽ रहल छथिन स्टूडियो मे। तऽ हम चाहै छी जे किछु कमेंट लै छी दर्शक के, और एकर बाद जे अहाँके एकटा आखिरी डांस छै से लैत तकर बाद कार्यक्रम से अपने सब विदा लेब अपन मिथिला के लाइव से। 1 घंटा 32 मिनट के भऽ गेल छै, 33 मिनट के लाइव, और अहूँ जे छै थाकि गेल हैब, तऽ ताहि दुआरे किछु कमेंट लै छी, तकर बाद अहाँ से आखिरी मे जे छै एकटा नृत्य और लेब जे लिस्टेड छै। ज्योति जी लिखे छथि बहुत बहुत सुंदर, super duper, so cute. Shikha ji बहुत बहुत स्वागत अछि, राहुल जदवंशी जी बहुत बहुत स्वागत, राजा कुमार पंडित जी बहुत बहुत स्वागत। एकटा डांस और लेब कृतिका बुच्ची से, अगर संध्या जी आबि जेथिन लाइव के अंदर सेशन में तऽ एकटा गीत हुनका से लऽ लेब, आ नहि तऽ फेर सब गोटे के जे छै शुभरात्रि करैत और अपन मिथिला के लाइव से जे छै विदा लेब। बहुत बहुत स्वागत कामनी झा जी लाइव के देख रहल छथि, बहुत बहुत स्वागत है। बिरांची झा जी बहुत बहुत स्वागत अछि। जते गोटे लाइव के देख रहल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत। एक बेर आखिरी बेर जे छै संध्या जी एलखिन हन, हिनका हम ऐड करै छी, देखै छियै नेटवर्क अगर ठीक हेतै। संध्या जी के नेटवर्किंग इशू जे छै चेक कऽ लै छी एक बेर। आवाज अबैया बुच्ची अहाँके? जी नेटवर्क। हाँ, जी नेटवर्किंग नेटवर्क प्रॉब्लम है संध्या जी। जी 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 नेटवर्क नेटवर्क प्रॉब्लम कारण कोनो बात वीडियो नहि, कोनो अथी भऽ गेल छलै, हाँ हाँ कटि गेल छलै, तऽ हम ई गीत के तऽ हम ई गीत कोनो के बात फेर नहि से से कंटिन्यू करऽ जी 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 मोदी जी भारत में लॉकडाउन केलनि, हाथ दुनू जोड़ि कऽ सबसे कहलनि, सब वाह क्यों न करे बात समानो, सब क्यों न करे बात समानो, नहीं करे उनका परेशान यो, सुनियो सब कियो घर ही में रहियो, तखने बचते सब प्राण यो। मन होइए चीन के बम से उड़ा दी, वाह बजर खसौना पर बजर खसा दी, केहन बुझो रोग पसरलक, केहन बुझो रोग पसरलक, सबके भेलै परेशान यो, सुनियो सब कियो घर ही में रहियो, तखने बचते सब प्राण यो, सुनियो सब कियो घर ही में रहियो, तखने बचते सब प्राण यो, सुनियो सब कियो घर ही में रहियो, तखने बचते सब प्राण यो। वाह वाह वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर संध्या बुच्ची। अतेक सुंदर अहाँके मम्मी जे छै गीत के लिखलखिन, कामनी मिश्रा जी के लिखल गीत छलै जे कोविड के टाइम में लिखल। बहुत रास गीत सब लिखैत रहै छथिन कामनी मिश्रा जी, ओतबे नीक इंसान। हमरा तऽ जतेक बेर गप भेल तऽ बहुत बढ़िया, बहुत सुंदर विचार, और ओतबे नीक जे छै सबसँ पहिल जे गुरु होइ छै ओ माये पिताजी होइ छथिन। और जिनकर माँ के प्रति एतेक त्याग छनि, जिनका मम्मी के प्रति कलम में निखार छै, हुनकर बच्चा क्या एकटा टैलेंटेड सिंगर बनथिन। बहुत रास शुभकामना बुच्ची, बहुत सुंदर कार्यक्रम जे छै काफी देर के भऽ गेल छै, दुनू गोटे अहाँ सब थाकि गेल हेबै, तऽ हम चाहै छी जे एकटा गीत जे छै से अहाँके तरफसँ आओर भऽ जाय, किया तऽ अहाँके जे गीत सब छै, एकटा राखी के गीत अहाँके आओर वायरल भेल छलै, तऽ बेसी नहि 2-4 लाइन ओहि गीत के रखबै, किया तऽ अहाँके नेटवर्किंग फेर बीच में भऽ सकैए खराब भऽ जायत बुच्ची, तऽ हम चाहै छी अहाँसँ गीत सब सुनि ली, दर्शक सबके बीच में राखी। कमेंट सेक्शन के तरफ हम बाद में आयब। 1123 टा कमेंट भऽ गेल अछि, 1123 टा कमेंट आबि गेल छै, सब गोटे के दिल से आभार व्यक्त करै छी। और मिथिला के दुनू जूनियर टैलेंट छथिन तऽ बेसी बहुत थाकि जाइ छथिन, हिनका सबके बस प्यार से जे छै लिअ पड़ैया गीत सब। तऽ स्वागत है संध्या बुच्ची, एकटा और गीत भऽ जाय, राखी वाला गीत जे अहाँके बड वायरल भेल छलै पेज पर, संध्या शैली के हिनकर पेज छनि, सब गोटे ओतऽ आशीर्वाद दऽ सकै छियै संध्या जी के, तऽ ओ गीत के 2-4 लाइन राखब बुच्ची कने। जी एक बेर फेर से, जी एक बेर फेर से अहाँ सब गोटे के धन्यवाद। स्वागत है। आहा बिसरब कहियो राखी के त्योहार यो सहोदर भैया, आहा बिसरब कहियो राखी के त्योहार यो सहोदर भैया, दैत रहब रहिना अपन दुलार वाह। यो सहोदर भैया, दैत रहब रहिना अपन दुलार यो सहोदर भैया, नहीं मांगे धन बेटा मांगे न गहना यो सहोदर भैया, नहीं मांगे धन बेटा मांगे न गहना यो सहोदर भैया, दौड़िया से हक बस उपहार यो सहोदर भैया, वाह। दौड़िया से हक बस उपहार यो सहोदर भैया, आहान बिसरब कहियो राखी के त्योहार यो सहोदर भैया, दैत रहब अहिना अपन दुलार यो सहोदर भैया, दैत रहब अहिना अपन दुलार यो सहोदर भैया। धन्यवाद। वाह वाह वाह, अद्भुत। अखन आब नेटवर्किंगो स्थिति जे छै संध्या जी के बहुत नीक भऽ गेल छनि, कतेक मधुर गबै छथिन, मिथिला के बेटी, मिथिला के टैलेंट सुनबे केलहुँ अपने सब। आ फेर से एक बेर बता जेते दर्शक सब एतेक देर से 1 घंटा 39 मिनट के लाइव भऽ गेल अछि। और कृतिका झा जी के अपन एकटा यूट्यूब चैनल अछि कृतिका झा, और फेसबुक पेज सेहो कृतिका झा के नाम से, कतेक बढ़िया डांस करै छथिन। और संगे जे संध्या मिश्रा जी एतेक मधुर गबै छलखिन, गाबि रहल छथि, हुनकर एक अपन जे छै एकटा फेसबुक पेज अछि संध्या शैली के नाम से, और यूट्यूब चैनल सेहो संध्या शैली के नाम से अछि। सब गोटे अपन स्नेह और आशीर्वाद जूनियर बुच्ची के अपन दैत रहबै हिनकर फेसबुक पेज पर और यूट्यूब चैनल पर। हम किछु कमेंट लेब, तकर बाद जे छै सबसँ पहिले आब कृतिका बुच्ची से जे छै एकटा डांस लेब कार्यक्रम के अंतिम में, और तकर बाद एकटा गीत जे छै संध्या जी के तरफ से लैत कार्यक्रम से विदा लेब। 1 घंटा 40 मिनट के लाइव भऽ गेल छै। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के फेर से बहुत बहुत स्वागत करै छी लाइव सेशन में। कने 2-4 टा कमेंट लै छी कृतिका बुच्ची, तकर बाद अहाँके डांस के जे छै आखिरी में। मधु झा जी लिखे छथि बहुत सुंदर। नवल किशोर झा जी बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी बहुत बहुत स्वागत है। नवल किशोर झा जी के बहुत स्वागत। राहुल यदवंशी जी के बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत आभार व्यक्त कर छी। कुंदन चौधरी जी बहुत बहुत स्वागत है। ज्योति चौधरी, ज्योति मिश्रा जी बहुत बहुत स्वागत। सब गोटे के बहुत बहुत आभार व्यक्त कर छी। किछु कमेंट ऊपर चलि गेल छै तऽ ओ जे छै आबि नहि रहल अछि, तऽ बहुत रास कमेंट अपने सब केने छियै। 1190 टा कमेंट हमरा देखा रहल, लगभग अप्रोक्सीमेट 1200 के आसपास कमेंट अपने सब केने छियै। आशीर्वाद एतेक बढ़िया देने छियै दुनू मिथिला के जूनियर बेटी के। तऽ आब हम जे छै कृतिका जी के तरफ रुख करै छी, किया तऽ कार्यक्रम काफी लंबा भऽ गेल छै, दुनू बुच्ची थाकि गेल हेथिन। तऽ कृतिका बुच्ची एकटा डांस भऽ जाय कार्यक्रम के अंत में, कजरा मोहब्बत वाला। स्वागत है। कजरा मोहब्बत वाला। कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसा डाला, कजरे में लेने मेरी जान। हरे में चित्ते पर कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसा डाला, कजरे में लेने मेरी जान। हरे में चित्ते वाह। वाह वाह वाह, अद्भुत अद्भुत शब्द नहि अछि। बहुत रास शुभकामना कृतिका बुची, बहुत रास शुभकामना। देखियौ कतेक रास दर्शक कतेक देर के लाइव के बावजूद बनल छथिन, पूरे 2 घंटा के लाइव कंप्लीट भेल। पानि तानि पियू, बहुत बहुत शुभकामना। आब जे छै एकटा संध्या जी से गीत लै छी और तकर बाद जे बहुत रास दुनू बुची थाकि गेल हेथिन तऽ दुनू बुची से विदा लेब और दर्शक सबसँ सेहो लेब। संध्या बुची के तरफ अबै छी, कमेंट जे छै बाद में हम देखब। तऽ संध्या बुची जी एकटा जे छै से गीत अहाँके हम प्रचारो केने रही, ओहो गीत के 2 लाइन लेब आ एकटा जे छै बाबा के नचारी लास्ट में लेब। तऽ जे गीत के एकटा प्रचार केने रहियै, जे गीत अहाँके बड नीक लागल छलै, एकटा कोनो गाछ के लग में अहाँ गेने छियै आ बहुत रास व्यू छै गीत के, जननी हे भऽ गेल अछि आब भोर। तऽ ओहि गीत के जे छै ओहि 2 लाइन मात्र हमरा सुनाउ पहिले दर्शक सबके बीच में और तकर बाद बाबा के नचारी से कार्यक्रम के अंत करब। तऽ स्वागत अछि संध्या बुची। जी एक बेर फेर से अहाँ सब गोटे के हमर धन्यवाद। बहुत बहुत स्वागत। जननी हे भऽ गेल अछि आब भोर। वाह। जननी हे भऽ गेल अछि अब भोर। एहि सब कहै छी अपन दुखड़ा, एहि सब कहै छी अपन दुखड़ा। झट सो लगबियौ कोर। जननी हे भऽ गेल अछि अब भोर। जननी हे भऽ गेल अछि अब भोर। जगदम्बा जग तारिणी मैया, हमर दुखक नहियो। जगदम्बा जग तारिणी मैया, हमर दुखक नहियो। प्रतिक्षण माया रहलो, प्रतिक्षण माया मोह में रहलो। झर नयन अब मोर। जननी हे भऽ गेल अछि अब भोर। जननी हे भऽ भऽ गेल अछि आब भोर। धन्यवाद। वाह वाह वाह, अद्भुत। सच पूछू तऽ गीत हमरा ततेक सुन्दर लागल छलै जे हमरा तहिए से छलै जे एक बेर जे छै संध्या जी से ई गीत जरूर लाइव में सुनब, और आइ जे छै एहन संयोग भेलै जे दुनू बुच्ची जे छै से लाइव में जुड़ल छथिन और ई गीत जे छै से संध्या जी के सामने में सुनि पेलहुँ। पूरा दर्शक जते गोटे लाइव से अतेक देर से बनल छी सब गोटे के दिल से आभार व्यक्त करै छी। दुनू बुच्ची थाकि गेल हेथिन। हम एकटा आखिरी जे छै बाबा के नचारी लेब, ताहिसँ पहिले दूटा तीनटा मात्र कमेंट लै छी जे केओ लेटेस्ट में कमेंट हमरा नजर आबि रहल है। सिंगर लोटन राजा जी बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी लिखे छै जियो मेरी जान। देखियो कतेक प्यार भरा आशीर्वाद दऽ रहल अछि, बहुत बहुत स्वागत। 1223 टा कमेंट आबि गेल अछि एखन तक, 1200 कमेंट अपने सब केने छियै, बहुत बहुत स्वागत अछि अपने सबके कमेंट, अपने सबके आशीर्वाद से अपन मिथिला लाइव जे छै पॉपुलर होइ छै। बहुत बहुत स्वागत जते दर्शक सब लाइव से जुड़लहुँ एतेक देर से, सब गोटे के दिल से आभार व्यक्त करै छी। अपने सब देख रहल छलहुँ मैथिली लाइव कार्यक्रम अपन मिथिला के एपिसोड नंबर 30, जाहिमे दूटा विंडो में पहिल विंडो में जुड़ल छलखिन संध्या मिश्रा जी और बहुत मिथिला के एकटा जूनियर बेटी, चौथी चौथी क्लास में बेर जेबे करथिन, मात्र 9 साल के उम्र के बुच्ची, आ हिनकर टैलेंट देखबे केलहुँ अपने सब कतेक सुंदर सिंगिंग करै छथिन, ओतबे जे छै टैलेंटेड छथिन, एजुकेटेड मतलब पढ़ैयो में ओतबे टैलेंट छथि, आ दोसर जे छै एजुकेशन में ततबे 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 टैलेंट छथिन दुनू बुच्ची। कृतिका झा जी जे अपने सामने हमरा देख रहल छियै ओ अहाँके जे 5वीं क्लास के बुच्ची रिपोर्ट कार्ड भेजने छलथि, आशीर्वाद देलियनि, सब में A+ grade, Mithila के नाम रोशन केनहारी बुच्ची सब जे छै अद्भुत टैलेंट, बहुत रास मंच पर जे छै से अपन प्रस्तुति करैत रहै छथिन और हमेशा जे छै सर्टिफिकेट सब प्रमाण पत्र सब जे छै अर्जित करै छथि, मिथिला मैथिली के नाम रोशन करै छथि, हिमाचल प्रदेश से लाइव में जुड़ल छथिन। तऽ किछु कमेंट और लै छी, तकर बाद जे छै संध्या बुच्ची जखन विंडो कैमरा में एथिन तऽ अंत में जे छै बाबा के नचारी लैत कार्यक्रम से विदा लेब। सिंगर लोटन राजा जी बहुत बहुत स्वागत है। ज्योति जी लिखे छथिन जियो मेरी जान, जी जी बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के दिल से आभार व्यक्त कर रहल छी। नवल किशोर झा जी बहुत बहुत स्वागत अछि। ज्योति जी बहुत बहुत स्वागत अछि। विरांची झा लिखे छथि जय मिथिला जय मैथिली, जी जी अहूँ के जय मिथिला जय मैथिली। ज्योति जी लिखे छथि वाह गॉड ब्लेस you बाबू, जी जी बहुत बहुत आशीर्वाद दऽ रहल छथिन। जतेक दर्शक सब लाइव से जुड़ल छी 1230 टा कमेंट हमरा नजर अबैत अछि, तऽ सब गोटे के दिल से आभार व्यक्त करै छी। और कार्यक्रम के संध्या जी अब कनी कैमरा के ऑन करब, 1 घंटा 49 मिनट के लाइव भऽ गेल छै, अहाँके गीत से आखिरी जे छै लैत तकर बाद जे छै दर्शक सबसँ अपने सब विदा लै छी। संध्या बुच्ची कैमरा के ऑन कऽ लेब आप कने। नवल किशोर झा जी बहुत बहुत स्वागत। संध्या बुच्ची के कैमरा जे छै ऑन भऽ गेल अछि, तऽ आब जे छै कार्यक्रम के अंत में संध्या बुच्ची सब बाबा के नचारी लैत और समझ जतेक मिथिला मैथिली के दर्शक छै हम तीनू गोटे अपने सबसँ विदा लेब। तऽ स्वागत है संध्या बुच्ची फेर से एक बेर चांद सन मिथिला ग्रुप पर अपन मिथिला मैथिली लाइव कार्यक्रम में। एक बेर फेर से अहाँ सब गोटे के हमर धन्यवाद। स्वागत है। भऽ जाय बाबा के नचारी कार्यक्रम के अंत में संध्या जी। बाबा रची रची लिखबैया कमरथुआ के अरजिया बाबा, कमरथुआ के अरजिया बाबा, रच रच लिखबैया बाबा, रच रच लिखबैया हाथी के अहाँ कलम बनायब, काथी के रोशनाई हर हर, काथी के अहाँ कलम बनायब, काथी के रोशनाई, काथी के अहाँ कागज बनायब, काथी के अहाँ कागज बनायब, रच रच लिखबैया बाबा, रच रच लिखबैया तो के अहाँ कलम बनायब, गंगा जल रोशना बेल पत्र के कागज बनायब, बेल पत्र के वाह। कागज बनायब, रच रच लिखबैया बाबा, रच रच लिखबैया। धन्यवाद। जय जय भऽ गेल। दुनू बुच्ची आइ जे छै अपन मिथिला के लाइव के जूनियर टैलेंट, छोटा पैकेट, छोटा पैकेट बड़ा धमाका। दुनू गोटे के बहुत बहुत शुभकामना व्यक्त कर रहल छी पूरा चांसर मिथिला टीम के तरफ से। अहाँ दुनू गोटे मिथिला मैथिली के एहिना नाम रोशन करू, एहिना जे छै आकाश के चुमी। ई मैथिल मिथिला के एहने टैलेंटेड बुच्ची से जे छै, मिथिला के बेटी से अपन मिथिला जे गौरवान्वित महसूस करैया। और आइ जतेक दर्शक सब लाइव से जुड़लखिन और ई 12 से 13 से जे कमेंट अहाँके देने छथि, ई कमेंटे टा नहि छै, आशीर्वाद छै। ई दर्शक के आशीर्वाद होइ छै अपना दुनू जूनियर टैलेंट के। कतेक रास मधुर आशीर्वाद देने छथिन अपने सब। जखन लाइव एंड भऽ जेतै तऽ निश्चित रूप से जे छै ई आशीर्वाद के प्रतिक्रिया जरूर देबै। तऽ ओजकोचका लाइव से जे छै जतेक दर्शक सब लाइव से जुड़ल छी, फेर से एक बेर बता दै छी जे हमरा जे पहिल विंडो में जुड़ल छलखिन संध्या मिश्रा जी, मिथिला के बेटी, देखबे केलहुँ चौथी क्लास में एहि बेर जेबे करथिन। एतेक कम उम्र के बुच्ची कतेक मधुर गबै छथिन। माँ सरस्वती कतेक नीक जे छै हिनका सबके आशीर्वाद प्रदान केने छथिन। और हिनकर माँ ओतबे नीक एकटा राइटर छथिन और पापा जे छै से ओतबे बढ़िआँ गबै छथिन। तऽ एहने जे परिवारमे जन्म लेने छथिन, एतेक सुन्दर शिक्षा भेटल छनि, कतेक मधुर गेलखिन। और हमरा सबके पूरा टीम के शुभकामना अछि। हिनकर अपन एकटा फेसबुक पेज अछि संध्या शैली के नामसँ। जते गोटे दर्शक सब लाइव से जुड़ल छै, जते केओ लाइव के बादो में देखब, सब गोटे हिनकर पेज पर अपन स्नेह और प्यार जरूर देबै मिथिला के बुच्ची के। और हमर जे दोसर विंडो में अपने सब देखे छियै कृतिका झा जी, बहुत रास मिथिला मैथिली के मंच से आ ई अहाँके डांस के जे टैलेंट छनि हिनका में, जे डांस प्लस में, डांस इंडिया डांस में सब तरह के डांस करै छथिन, देखबे केलहुँ अपने सब। तऽ ई मिथिला के जूनियर टैलेंट के अपने सब प्रतिभा देखलियै। कृतिका झा जी सेहो पढ़ैयो में एकदम एक नंबर के इंटेलिजेंट बुच्ची। रिपोर्ट काज हमरा व्हाट्सएप पर सेहो भेजने छलखिन। और बहुत रास हमर शुभकामना, एहिना A1 grade आनैत रहू और मिथिला मैथिली के नाम दुनू बुच्ची जे छै चमकबैत रहू। तब संध्या मिश्रा जी जुड़ल छलखिन लाइव में दरभंगा से, और कृतिका झा जी जुड़ल छलखिन लाइव में हिमाचल प्रदेश बद्दी से, और हम जे कुमार नवीन गौरव हम जुड़ल छलहुँ लाइव में दिल्ली से। तऽ सब गोटे से फेर जे छै लाइव के अंतिम चरण में सब गोटे से विदा लऽ रहल छी हम, संध्या बुची सेहो और कृतिका झा जी सेहो। एहि 7 बजे फेर बहुत जल्दी जे छै अपन मिथिला के नया एपिसोड लऽ कऽ अपने सबके समस्त पहुंचब शनि दिन रात्रि 9 बजे। तब तक के लिए बहुत बहुत शुभ रात्रि। जय मिथिला, जय मैथिली। कृतिका जी, कृतिका जी कहियो दर्शक के जय मिथिला जय मैथिली। जय मिथिला जय मैथिली। सब सब बहुत गोटा बढ़िया, के बहुत समस्त बढ़िया। जी हाँ, समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम, प्रणाम जे हमरा एते सपोर्ट कऽ रहल छी और हमरा एहन मौका भेटल। बहुत बहुत स्वागत। धन्यवाद। देखो बहुत सुंदर, एको रति हेजिटेशन नहीं दोनों बुच्ची में छनि, गौरवान्वित महसूस कर छी दोनों बेटी के लऽ कऽ। वाह, बहुत अद्भुत। जय मिथिला जय मैथिली। फेर बहुत जल्दी मिलब अपना दोनों आदमी सब। ठीक छै, जय मिथिला जय मैथिली। जय मैथिली।